लहर ने ललकार हेते और मिथिला का जय जयकार हेते। नमस्कार, हमर नाम कुंदन झा, मिथिला के बाद कुंदन के साथ के 72वां, जी हाँ 72वां एपिसोड में स्वागत कर रहल छी। और जल्दी से बता दी, वीडियो के स्पॉन्सर जे छथिन रोडवेज छथिन। यदि अहाँ बिहार में कतौ ट्रेवल करऽ चाहे छी, 40 to 60% discount के लेल देल गेल नंबर पर कॉल करबै और कहबै कि ई बात जे छै हमरा नानी कहानी से भेटल। आइ हम एहि दुआरे खुश छी कि हमरा संगे मिथिला के सुपरस्टार विकास भाईजी हमरा संगे जुड़लखिन। विकास भाईजी प्रणाम, स्वागत करै छी अहाँके। हाँ, बहुत बहुत धन्यवाद कुंदन भाई। और नानी के कहानी के जतेक फॉलोअर छथि, हुनका सब गोटे के हृदय से प्रणाम। और अहाँ के आशीर्वाद जे बस अहिना दिनानुदिन बढ़ैत रही। और अहाँ देखैत हैब जे हमरा बहुत कम लाइव में अबै छी। किछु व्यक्ति हमर एहन छथि जिनकर ओ कहै छथिन हम टालि नहि सकै छी, ओहिमे एकटा अहूँ छी। और बहुत नीक लगैया जे अहाँके पेज एतेक नीक से आगाँ बढ़ि रहल अइ और सकारात्मक माने वे में सकारात्मक रास्ता पर अहाँ चलि रहल छी, ताहि लए अहाँके बहुत बहुत हृदय से आभार। बहुत बहुत धन्यवाद भाईजी, कियाकि नानी कहानी पेज पर पिछला साल जनवरी में अहाँ सबके सहयोग से मिथिला के बात कुंदन के साथ एपिसोड स्टार्ट करने चलिए और अहाँ हमर तेसर गेस्ट छलहुँ। और ओ एहन स्पीड पकड़लकै है कि आइ रुकै के नाम नहि लऽ रहल छै। और एहि जहन फेर कमजोर कुंदन झा पड़ै छै तऽ भाईजी सब आगू से हाथ घिचै लए आबि जाइ छथिन। ई हमरा लेल बहुत पैघ बात यऽ भाईजी। नहीं, बिल्कुल हमर सहयोग जखन हुए, देखियौ जे हम तऽ अहाँ हमर पेज पर जाके वीडियो सब देखैत हेबै। हमरा बहुत नीक लागैया जखन कोनो मैथिल युवा कोनो नीक काज करै छै, ओहिमे तरक्की करै छै, तऽ हमरा दिल से खुशी भेटैया। और हम एहन युवा के सपोर्ट हमेशा करैत रहै छियै। जी भाईजी, देखियौ दर्शक अहाँ सब किछु नहि करबाक, वीडियो के शेयर कऽ दियौ, कियाकि आइ भाईजी से बहुत सारा गप हेतै। और की मिथिला छियै, मिथिला से जुड़ल हरेक चीज जे छै अपने सबके आइ पता चलत। लेकिन एकटा चीज छै, प्रॉब्लम छै, अहाँ शेयर कम कऽ रहल छी, ओकरा शेयर के पूरा जोर दियौ, कियाकि आइ सुपरस्टार विकास भाईजी एलखिन हँ, सिर्फ एलखिन हँ नहि, आइ बहुत सारा एहन गप सब हेतै जाहि पर अहाँ सबके माइंड में हेतै कि विकास भाईजी के पर की रिएक्शन हेतै। ई सब जे चीज चलि रहल छै विकास भाईजी पर की कहै छथिन, कियाकि पता है विकास भाईजी के वीडियो बनबै छथिन गाना के, ओहो नॉर्थ ईस्ट में जाके शूट करै छथिन। ठीक छै, नॉर्थ ईस्ट यानी अहाँ जनिते हेबै, सिक्किम, मणिपाल, मिजोरम, ओतऽ जाके शूट करै छथिन। तऽ हिनकर शेड्यूल बहुत बिजी रहै छै। और भाईजी सब डेट लै के लेल हमरो बहुत ही बात करला के बाद भाईजी कखनो फ्री रहै छथिन। और काल्हि राति के शेड्यूल बनलै और अपना सब जुड़ि गेलियै। भाईजी सबसे पहिलुक सवाल, आइ काल्हि अहाँ देख रहल छियै कि मिथिला में बहुत ही तरह के स्टेज शो सब चलि रहल छै, सब आगू बढ़ि रहल छथिन, ठीक छै, और एक से एक कलाकार सब नीक कऽ रहल छथिन। तऽ अहाँ अपन छोट कलाकार के की आशीर्वाद देबऽ चाहै छी? पहिलुक बेर हम एकेटा सवाल से स्टार्ट कऽ रहल छी। देखियौ, हमरा बहुत खुशी भऽ रहल अइ। हमरा सबसँ जे पुरनका पीढ़ी छलखिन ओ सब हमरा सबके देलखिन, अपन लेगेसी देलखिन। तऽ ओहि टाइम में की छलै जे ओतेक पैसा नहि भेटै छलै। तऽ हमरा बैचक जे किछु कलाकार छथि, हम होइ, माधव जी होथि, ई सब मिलकऽ एकटा एहन माहौल तैयार केलियै जे मैथिली कार्यक्रम सेहो रमणगर कार्यक्रम भऽ सकै छै। और ओ कार्यक्रम करेबाक लेल कलाकार के पैसा सेहो देल जाय। और ओकर फायदा अखन जे हमरा सभक बाद वाला जेनरेशन छथिन, और बहुत नीक कलाकार सब आबि रहल छथि, हमरा सभक बादक जे कलाकार छथि बहुत टैलेंटेड कलाकार सब छथि, और ओ सब अगर एकर फायदा उठा रहल छथि तऽ हमरा तऽ खुशी हेबे करत और बहुत खुशी होइया। कियाकि भाईजी सबसे पहिले के वर्ल्ड कप जूनियर के सपोर्ट, तऽ भाईजी बहुत एहन छोट कलाकार सब छथिन जे एज में बात कऽ रहल छी, कलाकार के पैघ छोट नहि, तकर भाईजी बहुत आगू से हाथ देने छथिन। और ओहिमे एकटा कुंदन झा हमहूँ छी, बहुत बेर सपोर्ट भेटल है भाईजी के। हम कलाकार नहि छी, एकटा सोशल मीडिया पर काज करै छी, ताहि दुआरे सबसे पहिलुक सवाल इएह छलै। भाईजी आइ देवउठान एकादशी छियै, तऽ पहिल नहि, नहि, देवउठान एकादशी नहि छियै। सॉरी, सॉरी, नरक निवारण चतुर्दशी छियै, सॉरी, माफी चाहब, दुनू एके रंग। जी, जी। तऽ ई व्रत अहाँ बचपन में करै छलियै कि एखन करै छियै ई व्रत की? देखियौ भाई, बचपन में करै छलियै, लेकिन ताँ धोबऽ से पहिले खुआ जाइ छलै। हमरा कनि व्रत कयल नहि होइया। ओना हमरा अहाँ जखन हम काज करैत रहै छी, रिकॉर्डिंग करैत रही या शूटिंग करैत रही, तऽ भरि भरि दिन हम भूखल रहि जाइ छी। लेकिन अगर हमरा ई कहि देब जे व्रत करबाके, तऽ कनि दिक्कत होइया। ओना अंगना में बड़की बहिन सब, माँ सब, दाई सब, काकी सब जखन करै छलखिन तऽ हुनका सबके हम सहयोग करै छलियै। हुनका लए बैर अननाइ, पूजाक सामग्री इकट्ठा केनाइ, ई सब हमर काज रहै छलै। और एकटा अलगे उमंग रहै छलै। आओर ई तऽ प्योर अपन मिथिलाके पाबनि छै देवउठा, अहाँके नरक निवारण चतुर्दशी। तऽ व्रत हम नहि करै छलहुँ, लेकिन इन्वॉल्व रहै छलहुँ, बहुत मजा आबै छलै हमरा। जी भाईजी, अहाँके जे को सिंगर छथिन जूली जी, जहन अहाँ सब स्टेज पर चढ़ै छियै तऽ हुनकर एकटा फरमाइशे शुरू भऽ गेलै जुलमी रुपैया वाला। जूली जी, अहाँके स्वागत अछि। 8म दिन हम और अहाँ शो कऽ रहल छलियै और भाईजी कमेंट मे छलखिन और आइ रिवर्स भऽ गेलै, आइ भाईजी संगे बैसल छियै और जूली जी कमेंट कऽ रहल छथिन। हँ, असल में हमरा कमेंट देखा नहि रहल है। जूली हमर बेटी जकाँ अइ, ओकरा हम हमेशा शुरुएसँ ओकर पहिल स्टेज हमरा याद अइ, हमर सबके कार्यक्रम रहै अहाँके नांगलोई में, बहुत छोटे आयल रहे, बहुत छोटे आयल रहे आ ओतऽ पहिल बेर गेने रहै। ओही दिन हम बुझि गेलियै जे ई बच्चा में बहुत टैलेंट छै। और जूली बहुत आइ काल्हि के जे कलाकार छथि, अखन जे कलाकार आबि रहल छथि, आबऽ चाहि रहल छथि, ओ न्यू जनरेशन में जूली से बहुत किछु सीख सकै छथि। ओकर स्ट्रगल हम देखलियै। और हमरा की छै ने कुंदन भाई, हम जे कोनो कलाकार के सपोर्ट एहि दुआरे करै छियै कि हम बहुत कष्ट सहि के आयल छी, और जखन ओ सामने वाला कलाकार के हम देखै छियै ग्रीन रूम में बैसल, तऽ हमरा अपन ओ पूरा दिन अपन याद आबऽ लगैया। तऽ हमरा होइया जे कखन एकरा मौका दिया दियै। बहुत रास एहनो हमरा संगे भेल छै जे हम गाबि ओ कलाकार एलै प्रोग्राम से पहिले जे भाईजी हम अहाँके बहुत बड़का फैन छी, हमरा मौका ई, हम कहलियै, ठीक छै गाउ। हमरा एकेटा रहै छै जे सुरीला होइ, हम जकरा में देखै छियै जे नहि आगाँ बढ़ि सकै छै तऽ ओकरा हम, तो कलाकार एलै, पूरा परिवार हमरा सपोर्ट करू, ठीक छै हम कोशिश करब। चाहे जूलियो एहि मंच पर रहथि कि नहि रहथि, कोलकाता के मंच छलै और आयोजक एकदम नहि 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 विकास जी मतलब पहिले बहुत बड़का बड़का कलाकार छथिन, नहि हेतै। तऽ हम कहलियै ठीक छै कोनो बात नहि। ओहि लड़का के चूँकि टैलेंटेड लड़का रहै, हमरा ओकरा मौका देबाक छलै। हम मंच पर जाकऽ अपना गाना के बीच में रहि कऽ ओकरा इशारा कऽ के बजा लेलियै और ओकरा गबेलियै। कियाकि हमरा अपन ओ दिन याद आबैया जे हम डायरी लऽ कऽ बैसल रहै छलहुँ 2-2 3-3 बजे तक और हमरा मौका नहि भेटै छलै। अगर हमरा पहिले मौका भेट गेलै तऽ हम एते टाइम जे लगलै पहिले आबि जैतियै। तऽ हमर ई नेचर, हमर स्वभाव नहि जे हम सपोर्ट करैत रहै छी कलाकार के। और अहाँके सपोर्ट एहि दुआरे करै छी जे अहाँ बहुत, अहाँमे हमरा मने सकारात्मक चीज बहुत देखाइया। जी जी भाईजी, जी भाईजी, सबसे बड़का बात छै कि अहाँ जे कहलियै, और एकर एकटा एग्जाम्पल हम दऽ दै छी। 4 साल 5 साल पहिले पहिलु विद्यापति समारोह जे हम गड्ढा कॉलोनी में देखे लए गेल छलहुँ अपन दोस्त सब संगे, ओहि टाइम ने नानी कहानी पेज छलै, ने हम किनको ओतेक ओहि लेवल पर चिन्है छलियै, ने हम इवन इहो नहि बुझै छलियै पियरका टी शर्ट जे छै एमएसयू कहै छै, हम अतबा मिथिला मैथिली के बुझै छलहुँ। ओहि टाइम में विकास भाईजी एकदम पूरा समा बंधने छलखिन और गड्ढा कॉलोनी में भीड़ बड़ ज्यादा रहै छै। ओहि टाइम में एकटा मिथिला के गायिका जे पूरा विश्व में अपन नाम करलखिन हँ, हुनका लेल विकास भाईजी बलजोरी कहलखिन नहि नहि हमरा कन छोड़ि दे। एकटा और फीमेल सिंगर छलखिन जो स्टेज छोड़ि नहि रहल छलखिन और विकास भाईजी अपन टाइम देने छलखिन और ओ टाइम विकास भाईजी आगू के स्टोरी आप बतेलियो, कियाकि ओ चीज हमर और भाई हमर दुर्भाग्य ये जेकरा हम मौका दै छियै ओकरा पता नहि हमरा प्रति की सोच आबि जाइ छै, लेकिन कोनो बात नहि। देखियौ ओ बिच्छू और संत वाला एकटा कहानी सुनने हेबै, जे बिच्छू संत के काटैत रहै छै और संत ओकरा सिर्फ मने नीक से ओकरा हटा दै छै। तऽ हमर काज हमरा जतऽ टैलेंट, हमरा कहलहुँ ने, हमरा जखन ककरो बैसल देखै छी ने ग्रीन रूम में, और अहाँ गड्ढा कॉलोनी के जे कार्यक्रम के बात कर रहल छी, अहाँ याद करबै जे जै टाइम हम छोड़ि कऽ ओहि कलाकार के मौका देने रहियै, अगर हम चाहतियै तऽ 1.5 घंटा कंटिन्यू गाबि सकै छलियै। और पब्लिक में जे ऑर्गेनाइजर छै, कुछ चाहितो छ कि कहीं गबियो, राधे भाई सोच छोड़ि गेलै सर। लेकिन देखियौ भाई, अगर हम अहाँ मौका नहि देबै टैलेंट के तऽ फेर आगाँ केना हेतै? बहुत जरूरी छै। आइ अगर अहाँके चैनल पर हम सपोर्ट केलहुँ, अगर हमरा सपोर्ट से और कलाकार आबि रहल छथि या माधव के सपोर्ट से और कलाकार आइ जेना कहलहुँ जे ओ आर्या के की नाम भऽ गेलै रहै हुनका कंपनी के? Roadways, roadways, roadways. Roadways, roadways अहाँके सपोर्ट कऽ रहल छै, तऽ ई नीक बात छै। अगर हमरा सपोर्ट से केओ आगाँ बढ़तै तऽ हम किया नहि करबै, हमर की जाइ छै? जी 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 जी। और राधे भाईजी सेहो जुड़ल छथिन, अहाँके जन एनाउंस करै छथिन, आब आबि रहल छै मिथिला को आवाज, जे पूरा युवा के दिल के धड़कन जे एनाउंस करै छथिन और अहाँ एंट्री मारै छियै, तऽ राधे भाईजी के बारे में अहाँ की कहऽ चाहै छियै? राधे, राधे भाई के सेहो में स्ट्रगल देखने छियै। राधे भाई सेहो बहुत बहुत संघर्ष। देखियौ अखन जे स्थापित कलाकार छै ने, ओ सब बहुत मेहनत कऽ के आयल छै, और स्थापित वएह हेतै जे मेहनत करतै और जकरा में धैर्य रहते और टैलेंट रहते। आइ जतेक छै कलाकार जकरा लोक सुनऽ चाहै छै, बहुत रास लोक आब देखियौ विरोध में बजनाइ आलोचना केनाइ ई तऽ होइ छै, लेकिन जतेक कलाकार अहाँ देख रहल छियै बहुत मेहनत कऽ के आयल छै। ताहिमे से राधे एकटा छथि, राधे के स्ट्रगल सेहो हम देखने छियनि और हमरा बहुत खुशी होइया जे सब गोटे मिलकर अखन मिथिला मैथिली के लेल हमसब कऽ रहल छी और हमरा सबके अहाँ सब पसंद कऽ रहल छी, ई बहुत पैघ बात छै। आर जूली जी लिख रहल छथि 30 तारीख के अहाँके और हुनका भेंट हेतै कोनो प्रोग्राम में, तहन तऽ मजा आबि जेतै। और हुनकर पिताजी सेहो कमेंट कऽ रहल छै, नानी का कहानी पेज के वीडियो शेयर करू सब सागर। बहुत बहुत धन्यवाद। असल में जूली छै कनि स्वार्थी, एहि दुआरे कऽ रहल है कि हमरा संगे और गुरुजी संगे आदरणीय पंडित कुंज बिहारी जी संगे जखन रहै छै तऽ हमसब एकरा हंसेबते रहै छी। दोसर कलाकार रहल तऽ चुपचाप बैसल रहल ग्रीन रूम में, तऽ हमसब एकरा बहुत किया तऽ कहलहुँ ने जे हमरा बेटी जकाँ धिया पुता जकाँ, तऽ तैं कहि रहल है। निश्चित रूप से 30 तारीख के फेर भेटबै और फेर हमसब अहाँके ब्रह्मपुरा, हाँ ब्रह्मपुरा महोत्सव जे ब्रह्मपुरा में भऽ रहल छै ओहिमे हम सब सब कलाकार मिथिलांचलक लगभग सब नामचीन कलाकार ओतऽ आबि रहल छथि। तऽ हम कहब जे नानी के कहानी सेहो ओतऽ पहुँचे और लाइव करे कार्यक्रम के। जी भाईजी देखै छी, हम करै छी पर। बहुत बहुत धन्यवाद भाईजी। भाईजी हम चाहे छी किछु 2 लाइन गीत के साथ लाइव के कनि आगाज भऽ जाय, कियाकि आइ बहुत सारा सवाल छै जे हमर दिल में बैसल यऽ और अहाँके रिएक्शन लेना बड जरूरी यऽ, कियाकि किछु किछु निगेटिवो छै पॉजिटिवो छै और अहाँके राय एहि दुआरे जरूरी छै कियाकि अहाँ सब मिथिला मैथिली के कलाकारी के क्षेत्र में अहाँ सब झंडा आगू लऽ कऽ फहरा रहल छियै, तऽ अहाँके रिएक्शन बड ज्यादा जरूरी छै। जी भाईजी। पागल बनलक तोहर नथिया गे, पागल बनलक तोहर नथिया गे, दिन में ने चैन पाबी जगले कटैया रतिया गे, पागल बनलक तोहर नथिया गे। अहाँ जखन सिक्किम गैंगटॉक के बात करै छलियै तऽ इएह गीत हम शूट करऽ गेल छलहुँ। और असल में की छलै जे जखन हम गाना बनबै छलियै तऽ ट्यून जखन हम एकर मने कंपोजिंग के लिए धुन बनेलियै तऽ हमरा भेल जे नहि एहि गीत के कतहु नीक लोकेशन पर शूट कयल जाय और मिथिलांचलक जतेक दर्शक देवता छथि हुनका सबके आशीर्वाद से गाना ठीक ठाक बढ़ि रहल छै, लेकिन कनि अहाँ सब आर ध्यान दियौ, ओतबे से काज नहि चलतै। जी भाईजी, ध्यान तऽ एहन हेबाक चाही जब आइ कोनो भी लैंग्वेज के गीत जहन ट्रेंडिंग में चलै छै तऽ सच कही तऽ मजा नहि अबै छै, जलन होइत रहै छै कि हमर भाषा गीत किया नहि ट्रेंडिंग में जा रहल छै। ओतऽ कतौ ने कतौ होइत रहै छै, फील होइत रहै छै, लेकिन ओ दिन एतै, मेहनत चलि रहल छै। नहि कुंदन भाई, ओ जे ट्रेंड करै छै ने, अहाँ सब टेक्निकल बात बुझै छियै, ओ सब पाइ खर्चा करै छै, हमरा सब लग पैसा नहि छै। मैथिली कलाकार के लोक कहै छथिन ने, मैथिली कलाकार के ने स्टेज पर पाइ भेटै छै ने गीत गाबि के पाइ भेटै छै। एवरेज आइ खेसारी लाल यादव के या पवन सिंह जी के एकटा गाना करै लेल 6-7 लाख रुपया भेटै छै। तऽ अहाँ हम की कहऽ चाहै छी, हम की कहऽ चाहै छी अहाँ बुझि सकै छी। हमरो सबके अगर पैसा भेटै तऽ हमहूँ सब ट्रेंड करबै। ट्रेंडिंग तऽ करायल जाइ छै ने, अहाँके बुझल है ने सबटा। तहन हमर सबके ई छै जे अपन मैथिली के छै ऑर्गेनिक श्रोता छै और ऑर्गेनिक रूप से जखन बढ़ै छै कोनो चीज तऽ खुशी भेटै छै। अगर गाना के 4 लाख भेटलै तऽ 4 लाख हमरा लेल 4 करोड़ के समान छै। बिल्कुल। और अहाँ एकटा अहाँ जहन अखन बेंगलोर गेल छलियै ओहिमे एकटा श्री राम जी छलखिन, अहाँ संग खूब फोटो घिचेने छलखिन और बहुत नीक हुनकर बात विचार छै, हमरा बहुत बात होइत रहै हुनका से। ओ अहाँके लाइव देख रहल छथि और कहि रहल छथि कि विकास भाईजी के गीतो जे छै पूरा मिथिला के पागल बनेने छै। हाँ नहि, श्री राम भाई बहुत नीक लोक छथि और ग्रीन रूम में जखन हम सब कलाकार रही तऽ जे मुँह से निकलै छलै हर बेर, ई नहि जे 1-2 बेर आनि देला। असल में की होइ छै आमतौर पर प्रोग्राम में अगर केओ बेसी हमरा सबके परेशान केलक तऽ ओकरा चाय मंगवा लेलहुँ या कथू मंगवा लेलहुँ, ओ भागि गेल। लेकिन श्रीराम भाई, हम ई नहि कहै छी श्रीराम भाई परेशान केलक, श्रीराम भाई शुरू से लऽ कऽ लास्ट तक चाहे हमर डिमांड हो चाहे कुमकुम जी के चाहे हरिनाथ भैया के, सबटा पूरा केलखिन। और श्रीराम भाई अगर हमरा देख रहल छी तऽ नमस्कार, कियाकि हमरा कमेंट नजर नहि आबि रहल है। जी जी, आज के बता दी विकास भाई कमेंट देख नहीं सकै छी छथिन और हम किछ किछ कमेंट लेब, कियाकि कमेंट पढ़बै तऽ पर सेकेंड कमेंट आबि रहल कि माइंड नहीं करब। विकास भाईजी अहाँ बतेलिए कि गीत पर खर्चा, अतः तऽ अहाँके पिछला साल एकटा फिल्मो एलै मैथिली नाम से, ओ मात्र एकटा हॉल में एकटा शो में सीमित कर रहि गेलै। और जबकि ओकर ओपनिंग देखल जाय तऽ मिथिला में बहुत नीक रहलै, हरेक जगह जे छै ने ओ ट्रेंड कऽ रहल छलै मैथिली मैथिली। हमहूँ सब लागल छलहुँ ओतऽ से दिल्ली में बैस कऽ, और हमर सबके दुर्भाग्य एहन कि आब हरेक चीज हमसब दरभंगा तक पहुँचे, हमसब फिल्म तक नहि देख पेलियै। तहन ई नहि लगै एतेक मेहनत एकटा कलाकार करै छै एज ए हीरो, नाम तऽ हीरो के बड ज्यादा होइ छै बुरा में नीक में। यदि अजय देवगन के अगर दृश्यम हिट भेलै तऽ अजय देवगन बड नीक, और रनवे फ्लॉप कऽ गेलै तऽ अजय देवगन बड खराब। तऽ नाम डायरेक्ट हीरो से जोड़ल जाइ छै। तहन अहाँके नहि लागैया कि एहि तरह के जे होइ छै फिल्म के हॉल तक दर्शको तक नहि पहुंच पाबै छै, ओहि पर अहाँ की कहऽ चाहै छी भाईजी? देखियौ कुंदन भाई, हम कोनो फिल्म में एज ए एक्टर काज करै छियै, और एक्टर जे होइ छै ने भाई, ओ सादा कोरा कागज होइ छै, सादा पन्ना होइ छै, तऽ ओकरा से डायरेक्टर जे करबै छै से ओ करै छै। अब फिल्म देखियौ, चूंकि मैथिली के मार्केट अखन नहि छै तऽ हमरा सबके मेहनत करऽ पड़ैया जी। तऽ और कतौ ने कतौ प्रोड्यूसर्स या जो टीम होइ छै ओ नीक से मार्केटिंग नहि कऽ पबै छै। माने जे चेहरा लै छै, जेना हमर जे फेस वैल्यू अइ ओकर ओ यूज नहि कऽ पबै छथिन, आपसे में ततेक ओझरा जाइ छथिन ओ सब। हुनका रिसर्च करबाक चाही जे केना फिल्म रिलीज करऽ के छै, केना दर्शक के आनऽ के छै, और ओ बुझतै जे जमीन पर रहै छै, और जमीन पर जे रहै छै ओकरा इग्नोर कऽ देल जाइ छै। मैथिली के हर फिल्म में हम देखलियै, हम माने साफ साफ शब्द नहि जे हमर यूज केला के बाद, ओ सब पब्लिसिटी लेला के बाद फेर एहि तरफ चलि जाइ छथिन जे आब विकास झा के ई क्रेडिट किया भेट रहल छै जे विकास झा के वजह से लोक आबि रहल छै। देखियौ, विकास झा अगर हीरो छै, कुंदन झा अगर हीरो छै, तो लोक ओकरा देखबे करतै, तऽ ओकरा अहाँ सपोर्ट कऽ कऽ आर ओकरा सपोर्ट करियौ, नहि विकास जी अहीं लीड करू, ई नहि होइ छै। मार्केटिंग जखन होइ छै तऽ जेना लव you दुल्हन के समय में देखने हेबै अहाँ, शायद जुड़ल छलहुँ कि नहि, जखन ओ मिथिलांचल में रिलीज भेल छलै, जखन मिथिलांचल में रिलीज भेल छलै तऽ हम अपने पोस्टर लगबै छलहुँ, अपने रिक्शा पर बैसै छलहुँ। जखन कि हमर जे एखन स्टारडम नहि कहबै, हमरा जे प्रेम भेट रहल अइ, हम आमतौर पर मिथिला में देखै छी तऽ फॉर्च्यूनर से घुमै छी, ओतऽ हमरा सुविधा अइ फॉर्च्यूनर से, लेकिन हम ओहिमे रिक्शा पर घुमै छलियै, अपने पोस्टर लगबै छलियै। देखियौ, कमी जे छै ने कोनो कलाकारक नहि होइ छै, ओहिमे जे काज करै छै कलाकारक नहि होइ छै। हम तऽ 100% कमी देबनि जे टीम जे होइ छै ओ टीम रिसर्च नहि करै छै, सीधा फिल्म अहाँ बम्बई में बैस कऽ कोनो चीज के डिसाइड नहि कऽ सकै छी जे केना चलतै नहि चलतै। सबसँ पैघ बात छै जे अहाँके कंटेंट में जान होबाक चाही। ओ कंटेंट हम तऽ नहि लिखै छियै, कंटेंट विकास झा तऽ नहि लिखै छै ने, कंटेंट में जान होबाक चाही। एहि दुआरे अहाँ से एखन ऑफ कैमरा हमरा गप्पो होइ छलै, हम अप्रैल के बाद शूट कर रहल छी अपन एकटा फिल्म परदेसिया, जकरा हम स्वयं खुद प्रोड्यूस कर रहल छी। एहिमे जतेक पैसा लगतै हम लगेबै। एक बेर हम देखै छियै जुआ खेल कऽ फिल्म तऽ हम हमर जे एल्बम के क्वालिटी देखैत हैब तऽ हम फिल्म तऽ ठीक ठाक बना लेबै, और रहलै मार्केट तक पहुंचाबऽ के, तऽ अहाँ सबक जाहि तरह से अहाँ सब सहयोग करै छियै सोशल मीडिया के माध्यम से मैथिली के अहाँ जाहि तरह सपोर्ट के लिए, अगर हमरा एहि तरह से हमरा सपोर्ट भेटत और हमरा हाथ में सब चीज रहे जे केना फिल्म चलबक छै, केना दर्शक के, केना गाम गाम में जेबाक छै, दर्शक के खींच के अनबाक छै, तऽ ओ हम कऽ लेबै। बिल्कुल। यानी अहाँ पूरा मूवी के बनला के बाद पूरा कैंपेन में खुद लीड करऽ चाहे छी और एक बेर देखबा चाहे छी कि एना भऽ सकै छै, जे हम गैप देखलियै। बिल्कुल। एक बात कहू, अहाँ सन युवा जखन फिल्म देखऽ लए लालायित छै, अहाँ सन बहुत रास युवा छै, ओकरा लग ई मैसेज तक नहि जा पबै छै जे ई एकटा फिल्म बनलैया जे फलना हॉल पर रिलीज हेतै। अगर अहाँ नीक कंटेंट बना कऽ एहि चीज में सफल भऽ गेलियै, घरक जे महिला छथिन या बूढ़ छथिन या केओ जे दर्शक छै, ओकरा कान में अहाँ पहुंचा देलियै ने जे फलना हॉल में फलना फिल्म लागल छै अहाँके देखबाक, तऽ दर्शक निश्चित रूप से एतै। और अहाँ देखने हेबै मैथिली के फर्स्ट शो जकर हम लीड केने रहियै, फर्स्ट शो हाउसफुल भऽ गेल रहै। तकरा बाद की भेलै, ओ सब हुनका सबके कहलहुँ ने जे प्रोड्यूसर तकर बाद अहाँके भावे नहि देत। प्रोड्यूसर की होइ छै, अरे ई तऽ बाप रे, ई तऽ नाम कमा लेलकै। अरे एहि नाम के पाछा सालो साल के मेहनत छै, से नहि देखै छी अहाँ। अहाँ आइ 50 लाख रुपया लगा के, 60 लाख रुपया लगा के चाहबै जे विकास झा या जूली झा या माधव राय या जे स्थापित कलाकार छथि बनि जाय, अहाँके हमरा थ्रू पहचान भेट जायत, लेकिन स्थापित होबे ला अहाँके बहुत स्ट्रगल करऽ पड़त या अहाँके कंटेंट में जबरदस्त जान होबाक चाही। इएह सब कारण छै। बिल्कुल भाईजी, लेकिन अहाँके बता दी पूरा दर्शक के, मैथिली फिल्म तऽ अहाँ नहि देख सकै छी एखन कतौ, लेकिन लव यू दुल्हिन शायद मिथिला के पहिलुक फिल्म छै जकरा जी5 पर अहाँ 24 घंटा कखनो देख सकै छी। और और बीच कुंदन बीच भाई, में जी हम जे अहाँके अखन एतेक बात कहलहुँ हेँ, जी ओ देखियौ ने, प्रूफ भऽ गेलै, प्रूफ भऽ गेलै। जखन लव यू दुल्हिन होली वाला दिन रिलीज भेलै प्राइम टाइम में, तऽ ओकरा 3.5 करोड़ मैथिल दर्शक देखलकै। ई मामूली बात नहि छै। एहिसँ ई प्रूफ होइ छै जे मैथिली में दर्शक के कमी नहि छै। बहुत दर्शक छै, बहुत बहुत दर्शक छै। आ तऽ जबकि साढ़े अपना तऽ तीन इंटरनेशनली छियै ने, अपन सबके जे भाषा छै नेपालो मे बाजल जाइ छै, हमरा अहाँके दर्शक कमी नहि छै, जबकि एकटा भोजपुरी सीमित एकटा राजकीय भाषा छै आ मैथिली तऽ दूटा देश मे बाजल जाइ छै, तहन केना कहि सकै छियै अपना सबके दर्शक नहि छै? कतौ ने कतौ मार्केटिंग फंडा बहुत क्लोज, बहुत कमजोर भऽ चुकल छै। अपन सबके मार्केटिंग नहि भऽ, पहिले बुझिए नहि पाबै छै फिल्म आयल छै। आ दोसर बात, लव यू दुल्हिन एनसीआरओ में रिलीज भेलै तऽ मात्र दू तीन जगह पर। आदमी के फिल्म जे छै अपन कंफर्टेबल हिसाब से देखै छियै, ई देख कर नहि जेतै कि मैथिली फिल्म से हमरा देखबाक टा यऽ। हँ, हमरा फिल्म देखबाक यऽ, मैथिली एवेलेबल छै तऽ हम जाकऽ देखबै। ई जहन ई जे गैप फुलफिल भऽ जेतै ने कि हमर हिसाब से फिल्म आबऽ लगतै, फिल्म के हिसाब से हम नहि पहुँचियै, तखन जाकऽ फिल्म चलतै, हमरा जे दिल कहि रहल यऽ। बिल्कुल। सबटा सबसँ पैघ बात छै, फिल्म में जे कलाकार छै ओकरा अहाँ कलाकार वाला कम से कम इज्जत दियौ। हँ, हमर ई हीरो अइ। आब बहुत रास फिल्म एहन केलहुँ हेँ, जखन ओकर कैंपेनिंग चलै छलै, प्रचार प्रसार के, तऽ ओहिमे हमर नामे नहि रहै छलै। ओहिमे हमर नामे नहि रहै छलै जे एहि फिल्म के अभिनेता विकास झा छथि। ओ तऽ अहाँके एकटा ने केकरो ने केकरो चेहरा बनबऽ पड़त। हम अगर गलत कही कुंदन भाई तऽ कहू, चेहरा तऽ केकरो ने केकरो बनबऽ पड़तै। और अगर विकास झा रेगुलर कऽ रहल छै, बस इएह सब चीज के देख कऽ हम अखन डिसाइड केलहुँ। एहिमे एवी ग्रुप जे छथि, अमित भाई हमर भाई छथि, अहाँ देखैत हेबै, हम हुनकर पोस्ट वगैरह करैत रहै छियनि। जी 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 हुनकर हमरा पूरा सपोर्ट अइ और हम खुद एकटा फिल्म प्रोड्यूस कऽ रहल छी, कियाकि हम कनि भाई जिद्दी टाइप के छी। हमरा छै ने जे लव यू दुल्हिन केलहुँ, मैथिली केलहुँ, तऽ बहुत रास लोक आरोप लगा, मने ओहि देखियौ ग्रुपे मे से एकटा एहन धारा हैत। आब जेना जेना हीरो छै और अहाँ कोनो छोट रोल के लिए, तऽ हीरो के महत्व बेसी हेतै ने। ओ तऽ ओकर ईगो ईगो क्लैश करऽ लागै छै, विकास विकसवा कतेक नाम भऽ जेतै, ई केना हेतै? तऽ ई सब जे छै ने आपसे मे ओझरा कऽ फिल्म के खत्म कऽ दै छथिन। तऽ आब जे हम फिल्म बनेबै, ओहिमे पूरा प्रोफेशनल लोक रहथिन और सबटा चीज अपना हाथ में राखि कऽ, और अहाँ सबके सहयोग और मिथिला के श्रोता के सहयोग, तऽ कम से कम जे 4-5 लाख या 1 मिलियन लोग जे गुलाबी तोहर गाल गोरिया देखलखिन, ओतबो लोक अगर देख लेथिन तऽ हमर फिल्म हिट भऽ जेतै। बिल्कुल हिट हेतै। अहाँके, अहाँ सबके हम डायरेक्ट कहि रहल छी, एहिमे कमी सबके छै, कलाकार से लऽ कऽ पूरा बैक एंड प्रोसेस मे, कियाकि आदमी पहुँचेबै तऽ हमर माँ के पते नहि छै मैथिली फिल्म, जबकि ओकरा पारिवारिक फिल्म नीक लगै छै। एकटा बात कहि रहल छी। आ जबकि लव यू दुल्हिन के यदि अहाँ सब मेहनत करलियै, ओहि टाइम मे सिनेमो मे एलै, पीवीआर सब मे पहुँचलै, भले कमे शो, और आइ के टाइम मे जखन आदमी के मोन हेतै, यूट्यूब तऽ चलो एकटा माध्यम छै, ओहि पर हरेक चीज नहि डालि सकैया आदमी, जी5 पर जाके सर्च मारते देख सकै छै। ई मेहनत के नतीजा छै, लेकिन जी जी बुरा जखन लागै छै, ओहि फिल्म के हाइप ओते क्रिएट भेलै और बाद में जे छै मैथिली फिल्म जे छै एकटा शो पर सीमित रहि गेलै। फेर लागै छै ओ तुक्काबाजी छलै, ओ रेगुलरिटी मेंटेन नहि भऽ पाबि रहल छै। एकटा जुड़ल और सवाल छै, अपन सब मिथिला के तरफ अहाँ सब संगे तऽ आब नहि होइत हैत, लेकिन बहुत गाम मे एहन होइ छै, कलाकार सब जाइ छथिन, प्रोग्राम नीक नहि भेलै तऽ पैसा काटा कुटी। और मैथिली बहुत एहन चीज सब सुनैत रहै छी, लेकिन नहि नहि नहि, फिल्मो हमरो मे सुनै एहन हमरो होइ छै कि नहि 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 नहि, हम देखियौ, हम की छै ने भाय, हम कनि खुलल विचार। हमरो संगे भेल, अखने कनि दिन पहिले भेल छलै, अखने कनि दिन पहिले भेल छलै एकटा गाम में। हम गामक नाम नहि लेब। असल में जे कमिटी छलखिन हेँ, ओहिमे की भेलै, हमरा जे ग्रुप बुक केने छलै, ओहि ग्रुप से दोसर ग्रुप जे हमर विरोध करै छलै, आपस में पंगा भऽ गेल छलै इलेक्शन के द्वारा। तऽ ओ हम बीच में बलि के बकरा बनि गेलहुँ। तऽ भोर से देखियौ, इहो नानी के कहानी पेज पर इहो सब एबाक चाही। अहाँ जे झाँपि झाँपि कऽ स्टार छै, लेकिन स्टार के जिंदगी में की सब होइ छै, ओहो जरूरी छै लोक के बुझनाइ। तऽ बिल्कुल भेलै भाईजी कि बिल्कुल। प्रोग्राम शुरू भेलै। हम गामक नाम नहि लऽ रहल छी, कियाकि ओहि गामक बहुत युवा हमरा सपोर्ट केलथि और जे पाइ हमर काटल गेल छलै, ओ टोटल पाइ ओ युवा सब हमरा पंचैती कऽ के वापस करबेलथि। तऽ भेलै कि तऽ प्रोग्राम भेलै शुरू और लगभग 6 बजे तक प्रोग्राम भेलै, 6 बजे भोर तक। आ पूरा प्रोग्राम देखला के बाद जखन पाइ देबऽ लगेलखिन, पहिल बेर हमरा ओहि गाम मे भेल भाइ, नहि तऽ आम तौर पर अखन हम पंचोभ गेल छलहुँ प्रोग्राम करऽ लए, प्रोग्राम से पहिले गेल छलहुँ बीच मे, प्रोग्राम से पहिले पैसा ओ सब जे अरे विकास जी हमसब अहाँके प्रोग्राम देखऽ मे बिजी भऽ जायब। आ कोइलख, कोइलख मे अविनाश जी बजेने छलाह, पहिले पैसा भेट जाइ छै। ओ सब नहि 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 विकास जी अहाँके गीते नहि गाबऽ अबैया, अहाँ तऽ फकरा पढ़लियै, अहाँ ई पढ़लियै। हमसब तऽ बुझि गेलियै, लेकिन देखियौ हम की छियै ओ हमरा से बेसी केओ नहि बुझतै। हम कहलियै देखियौ सर आब की कहऽ चाहै छी, नहि एते पैसा अहाँके काटब। हम ठीक छै एना करू, इहो जे पैसा छी इहो अहाँ राखि लिअ। तऽ नहि नहि से नहि, तऽ सब हमरा किछु पैसा काटि लेला। फेर हम एतऽ एलहुँ, तकरा बाद ओतहि के युवा सब, मने ओहि गामक युवा सब पंचायती कऽ कऽ ओहि बूढ़ा सबसँ हमरा पाइ दिएला। होइ छै अखनो ई सब होइ छै। हमरा सवाल से रिलेटेड एकटा छै, जन अहाँ देखैत हेबै कि जन प्रोग्राम बना होइ छै कोनो फिल्म। भाय भाय और एकटा मजेदार चीज कहै छी, हुनकर सबके पाइ काटऽ के की छलनि, हम कहलियै गीत नहि ने, गीत तऽ नीक छलै, सब किछु नीक छलै, यौ अहाँके ई जे कलाकार छलै ई तऽ फलना गाम के एकटा हमरा संगे मेल। हम कहलियै यौ तऽ कोनो ने कोनो गाम के तऽ हेतै ने। यौ अहाँके जे साउंड वाला छलै तऽ एतै के छलै। हम कहलियै आइ ने नजदीक मे छलै, काल्हि अगर ओ जेतै अररिया प्रोग्राम करै लए तऽ इएह साउंड वाला जेतै ने। तऽ अखनो कवि काठी सब छथिन आ होइ छै। अगला सवाल करू, एहि से रिलेटेड कोनो सवाल नहि अहाँके। हाँ, एहि से रिलेटेड जेना अहाँ सब एकटा प्रोग्राम करले ओ पैसा कटै छै, एते फिल्म बनेलियै तऽ एहन नहि होइ छै कि अहाँ सबके फीस घेर लेल गेल, फिल्म नहि चलल, आब अहाँके पैसा नहि भेटत या ओहिके लेल मतलब ओहि रिएक्शन नहि। पहिले बड विकास बाबू, विकास बाबू आफ्टर मूवी के देखियौ के बाद अहाँके छी। हाँ, नहि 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 नहि, हमरा हमरा तऽ कोनो फिल्म में पैसे नहि भेटल, अखन तक नहि भेटलै। और केकरा कहबै भाय, हम ई अपन दुख केकरा कहबै, के कलाकार के सपोर्ट के करै छै? आइ तक देखलियै जे कोनो कलाकार कतौ फँसि गेलै आ ओकरा 10टा कलाकार मिलके सपोर्ट केलकै? एकोटा घटना कहू हमरा, तऽ केकरा कहबै? हमसब बस अपन शान्त भऽ छी, कोनो बात नहि भेलै हमरा संगे। हमरा कोनो फिल्म में एखन तक पैसा नहि भेटलै, लेकिन हम कहबै कतऽ? नहि कोनो यूनियन छै, यूनियन नहियो छै, अहाँ कोनो कलाकार सपोर्टे में नहि आयत, ठाढ़े नहि हैत। हमरा संगे तऽ बहुत ठमन भेलै नाम के मूवी के हीरो, ठीक छै आदमी यो भाई, एंड ऑफ डे यदि हमहूँ मेहनत कऽ रहल छी, कतौ ने कतौ छै कि ई करै छै तऽ एहि किछु उपार्जन भऽ सकैए फ्यूचर में, बाकी हम दोसर स्ट्रीम से सेहो। लेकिन देखियौ उद्देश्य ई रहै छै, हमरा कनिक प्रोड्यूसर संगे सिम्पैथी रहैए, चलू ओ आदमी लगा रहल छै पैसा, मेहनत कर रहल छै, चलू कम से कम मैथिली के। लेकिन की होइ छै, जखन ओ सबटा मेहनत केला के बाद सिर्फ अपन ईगो दुआरे फिल्म के नाश करै छथिन, तहन बहुत गुस्सा आबै छै। और ई सबटा गुस्सा हम अपन परदेसिया में निकालबै, और अहाँ देखबै जे हमर फिल्म अगर अहाँ सब सहयोग केलहुँ और हमर फिल्म और सहयोग अखन से रहतै। और नहि अहाँके तऽ छैहे, मैथिली कलाकार सबके कहि रहल छियै, ई सब नहि सपोर्ट करै छथिन, मुँह पर सब अरे वाह विकास जी की हाल चाल, लेकिन जखन कोनो फिल्म अबै छै किछु अबै छै तऽ कहऽ पड़ै छै कि एकटा वीडियो बना दियौ ने यौ, जे मने ई मैसेज नहि जाइ जे प्रोड्यूसर ई नहि बुझे जे आपसे में ई सब, तऽ ई सब छै भाय। कतौ ने कतौ एकटा एकजुटता के कमी छै, हम देख रहल छियै, कियाकि एतेक भेला के बाद यदि मैथिली में गीत निकलि रहल छै, मिलियंस में जा रहल छै, लाखों में रील्स बनि रहल छै, तऽ एकटा फिल्मे किया नहि चलतै? हम तऽ एकेटा बात बुझ, फिल्मे टा किया नहि चलतै? फिल्मो तऽ चलि सकै छै। बिल्कुल चलतै, फिल्म किया नहि चलतै? I love you दुल्हिन कहलहुँ तऽ जखन प्राइम टाइम में होली के दिन रिलीज भेलै, 3.5 करोड़ लोग देखलकै ओकरा। और सब हमर ओहि दिन कुंदन भाई, हम अहाँके कही जे हम एकटा गलती की कऽ देलियै, हम लिख देलियै सोशल मीडिया पर अपना पेज पर जे जते गोटे देखै छी कनि हमरा क्लिप भेजू ओकर। हमर फोन हैंग भऽ गेलै ओहि दिन, आईफोन जल्दी हैंग नहि होइ छै, अहाँके बुझल है, हमर फोन हैंग भऽ गेल रहै, अतेक फोटो एलै। तऽ दर्शक के कमी नहि छै। और काजो लव you दुल्हिन अखनो अहाँ फिल्म देखियौ, एक नंबर फिल्म छै, मनोरंजक फिल्म छै, लेकिन बस वएह छै ई आपसी जे पंगा होइ छै ने, तऽ एहि सब दुआरे बस गड़बड़ भऽ जाइ छै। हमर भाईजी जुड़ल छथिन, ओ लिख रहल छथिन ईगो ने स्वार्थ छुपल रहै छै सबके कारण मिथिला आगू नहि बढ़ि रहल यऽ कोनो भी सेक्टर में। बिल्कुल सही बात कहि रहल छै, हमर अपने भाईजी छथिन, हमसब बिजनेस कऽ रहल छियै, और ईगो ने स्वार्थो रहै छै कि हम आगू आबि कऽ हम ई चीज किया नहि कऽ रहल छी, हम ई चीज किया नहि कऽ रहल छी, तऽ ई 100% हमहूँ मानि सकै छी। तऽ भाईजी एकेटा बात छै, एतऽ अखन एकटा अभी आनंद जी के अथी कमेंट आयल छलै बहुत पहिले कि यानी अहाँ फाइनली अनाउंस कऽ देलियै कि विकास भाईजी मिथिला के मच अवेटेड मूवी परदेसिया के अनाउंसमेंट आइ नानी कहानी पर कऽ देलखिन। 100% हम कऽ रहल छी और निश्चित रूप से हम ओ फिल्म सफल हेतै। और हमर एकटा प्रतिज्ञा है जे मैथिली फिल्म इंडस्ट्री के हमरा अपना लेवल से स्थापित करऽ के भऽ सके आर लोग और नीक, जेना एखन सलहेश बनि रहल छै, बहुत नीक फिल्म बनि रहल छै, ओहो स्थापित। लेकिन हमरा अपना स्तर से हमरा जे संसाधन हमरा लगे, हमरा जते काज अबैया, जे 17 18 19 साल के हमर एक्सपीरियंस है, हमर जे टीम है बहुत नीक टीम है, हम जे अतेक दिन में अपन कॉन्टैक्ट बनेलहुँ हैं ओहि सबके लऽ के हम नीक फिल्म बनायब और निश्चित रूप से श्रोता हमरा फिल्म के देखथिन। कियाकि हम सब की छै ने भाई, गामे गाम घूमै छियै कुंदन भाई, गामे गाम घरे घर, हमरा सबके बुझल है। मंच पर अहाँ हमर मंच देखलियै, जखन हमर सबके सोलो पर अपन प्रोग्राम रहै छै, विद्यापति पर्व समारोह के बात नहि कहि रहल छी, अढ़ाई अढ़ाई तीन तीन घंटा लगातार गबै छी आ ओहि दौरान जे छै ने कखनो कॉमेडी, कखनो इमोशन, हर चीज के संगे श्रोता संगे खेलैत रहै छी। तऽ इएह तऽ फिल्म छै, इएह तऽ एक्टिंग छै। जे हमरा कहै छथिन या माधव एक्टिंग करै छै फिल्म में, तो किसी ने सबके एक्टिंग नहि आबै छै, तऽ कहियो अहाँ स्टेज पर आबि कऽ ने 15-20 मिनट हमरा श्रोता के देखा दिअ बैसाख, तखन अहाँके औकात पता चलि जायत। बिल्कुल, जे किछु नहि भाईजी, कनि माहौल बहुत बनि रहल छै, बहुत आदमी जुड़ल छै, 250 आदमी आसपास जुड़ल छथिन। हम चाहे छी एकटा गुलाबी तोहर गाल गोरिया गीत भऽ जाय, ओहिके बाद बहुत सारा सवाल छै। अहाँ सब वीडियो के शेयर करियौ। यदि हम सब खुलि कऽ बाजि रहल छी तऽ बात बुझियौ, हम चुपो रहितियै ने भाईजी, चुपो रहितियै, हिनका किछु नहि जाय वाला रहितै। यदि खुलि कऽ बाजि रहल छथिन कि जे मिथिला के अंदर अंदरूनी सच्चाई छै देखा रहल छै सबके, ई बात नहि नहि नहि, देखियौ कुंदन भाई, बजनाइ एहि दुआरे जरूरी छै ने जे प्लेटफॉर्म कहाँ है हमरा सब लग। हमरा सब कलाकार आ नानी के कहानी के हमसब किया सपोर्ट कऽ रहल छी? नानी के कहानी हमरा सबके एकटा प्लेटफॉर्म दऽ रहल छी, हम नहि सहयोग कऽ रहल छी, अहूँ हमरा सहयोग कऽ रहल छी, जतऽ हम किछु खुलि कऽ बाजि सकै छी और लोक देखतै ओकरा। नहि तऽ जतेक ई मीडिया, मिथिला मैथिली के नाम पर मीडिया छै, ओ कहाँ कलाकार के देखबै छै? आइ यहाँ भोजपुरी मीडिया में देखियौ, पवन सिंह या खेसारी लाल कोनो कतौ पहुंच गेलै, अरे आज वहां गए थे, ऐसे हुआ वैसे हुआ। लेकिन विकास झा कोनो बहुत पैघो काज कर देलकै, दुबई में जाकऽ दूतावास में कार्यक्रम केलकै, लेकिन मीडिया नहि कवर करते। किया करते? विकास झा, अरे विकास झा के छै? विकास झा के नाम बजेतै तऽ कतऽ बजबै? नानी के कहानी एकटा, हम ओ कलाकार नहि छी जे हम ओ सब चीज के पूछ, हमरा नहि, हमरा में अगर टैलेंट है तऽ हमरा खुशामद करऽ के कोनो जरूरत नहि है। हमर टैलेंट के बुझऽ वाला बहुत हमर जेठ भाय सब छथिन, बहुत रास हमर हमरा मानऽ वाला लोक सब छथि, हुनके सहारे हम अपन पूरा कलाकारी जिंदगी बिता लेबै। जे हमरा टैलेंट के बुझै छथिन ओ हमरा काज देबे करथिन। एहि लए हम बात सिर्फ दुबई के नहि हेतै, बात हेतै कतर के, और बात हेतै एकटा हमर दोस्त फोन करलकै जब विकास भाईजी एयरपोर्ट पर उतरलखिन, भीड़ जमि गेल छलै, और हमरा सब एकटा लड़का फोन करै छलै, कुंदन भाई जल्दी एडिटर बना नानी कहानी के, किया? तऽ विकास भाईजी आयल छथिन। मतलब ई जतऽ ठाढ़ रहै छै ओतऽ आदमी लाइव करे के लेल व्याकुल छै, लेकिन ओ आदमी से कतौ ने कतौ पाछू छै, जे फ्रंट पर छथिन ओ सब ई सब चीज के नीक नहि कऽ रहल छथिन। भाईजी ओ गुलाबी तोहर गाल गोरिया, ओहिके बाद ओहि सब टॉपिक पर बहुत सारा टॉपिक छै जाहि पर अहाँ सब अहाँके विचार लेल जेतै। जादूगरनी जाल फेकल ही रख ले सबके फंसा कऽ, आ चलि गेलै कलकत्ता गोरी, सबके तू लड़बा का। गुलाबी तोहर गाल गोरिया, गुलाबी तोहर गाल गोरिया, करबा देलकै बवाल, गुलाबी तोहर गाल गोरिया, करबा देलकै बवाल। दरभंगा में झुमका है रे लो, दरभंगा में झुमका है रे लो, झुमका है रे लोगे, झुमका है रे लो, जे झुमका पेलक, जे झुमका पेलक भऽ गेलै नेहाल, गुलाबी तोहर गाल गोरिया, करबा देलकै बाबा। आवाज तऽ इएह भेलै जहन अहाँ दुबई गेलियै और ओतुका ओतऽ मिथिला के दूतावास मे, मतलब बिहार इंडिया के दूतावास मे परफॉर्मेंस करलियै, केहन प्राउड मोमेंट छलै ई? अहाँके लागल कि अहाँ इंडिया के रिप्रेजेंट कऽ रहल छी, ओ अपन मैथिली भाषा के लऽ कऽ अंदर मे की फील कऽ रहल छलियै अहाँ? बहुत मने बहुत नीक लागल जे, और ओतुका जे आयोजक छलखिन हेँ, खास कऽ पंकज भैया, ओतऽ पंकज भैया हमरा बहुत सपोर्ट केला। जखन ओ अपन एकटा कलाकार, हम कहलहुँ जे ई सोच जहिया आबि जेतै ने, जे जे बात हम कहि रहल छी, हमर एतेक हैसियत नहि छलै जे हम दूतावास मने राजदूत के बगल में बैसी, हमरा ओ बैसेला जे हमारे यहाँ का ये बहुत बड़ा कलाकार है। और तकरा बाद जखन प्रस्तुति देलियै तऽ राजदूत देखलखिन। और अहाँके एकटा हम खुशखबरी दी, पंकजे भैया कहला जे हमरा भारत सरकार के विदेश मंत्रालय से एकटा प्रशस्ति पत्र भेट रहल है जे हम ओतऽ नीक, हाँ, बहुत नीक परफॉर्म कऽ के एलियै। तऽ ई सोच जखन कहलहुँ ने, हमरा हमर जतेक जेठ भाय सब छथिन ने हर जगह जे हमरा टैलेंट के बुझै छथिन, हम हुनके सबके सहारे अपन जीवन कलाकारी जिंदगी काटि लेबै। हमरा लुल्लू पुच्चू खुशामद नहि करबाक, जते काल अहाँके हम खुशामद करब ओते काल हम कोनो एकटा गीत बना लेबै, यूट्यूब पर अपलोड करबै, ओ हिट हेतै, जन जन तक पहुँचतै, ओतऽ हमरा काज भेट जेतै, प्रोग्राम भेट जेतै। ई चीज नहि बुझै छै लोक। अरे मने कलाकार के मतलब की भेलै? साग पात, केओ आबि कऽ किछु बाजि देलक, केओ कतौ किछु, एना नहि होइ छै भाइ। अहाँके एते फैन फॉलोइंग छै, एतुका गीत सुनला पर श्री राम जी अहाँके 1001 रुपया पेटीएम कऽ देलथि, अहाँके गुलाबी तोर गाल गुड़िया पता जे आदमी के जतऽ ई कोनो सिस्टम नहि छै और ओहिमे आदमी अपन मोन से तऽ अहाँके की कहियौ। अरे ई गुलाबी तोहर गाल गोरिया एहन भेलै भाय जे हम जाहि मंच पर जाइ छी ने, और देखियौ हमरा, हम अपना आपके बहुत सौभाग्यशाली बुझै छी जे बहुत किछु चीज हम लऽ कऽ आबै छी मिथिला मे, बहुत किछु चीज हम करै छियै, तकरा बाद ओ चीज आगाँ बढ़ै छै। वंस मोर वंस मोर वाला जे बात छलै, कियाकि हम कनि मंच पर ध्यान राखै छियै जे देखियौ आइ काल्हि के जे युवा छै ने, ओ अपना आर्टिस्ट के देखै छै हिंदी मूवी मे, अरे वाह ओ सब एना करै छै तऽ हमरो कलाकार एहन, तऽ ओहि चीज के हम मेंटेन करै छियै। मने स्टेज नीक होबाक चाही, हमर ड्रेस नीक होबाक चाही, हमर चलऽ के स्टाइल, बाजऽ के स्टाइल, हमर म्यूजिशियन के ड्रेस। तऽ वंस मोर वंस मोर वाला जे छलै बात, ओहि लए हमसब तर मैथिली मे कहाँ होइ छलै वंस मोर वाला बात, लेकिन गुलाबी तोहर गाल गोरिया के बात की भेलै, हम 7-7 बेर 8-8 बेर हमरा गाबऽ पड़ैया। आ ई बेंगलोर मे भेलैया, मंच मने स्टेज परफॉर्मेंस खत्म भेला के बाद सब नहि भैया एक बेर, ओ 3-4 दिन तक हम गुलाबी तोहर गाल गोरिया गाबिते रहि गेलियै। लेकिन भाई 2017-18 में कतर सेहो गेल छलियै, दुबई वाला चलो कन फेसबुक पर बहुत मिथिला मैथिली के बात होइ छै तऽ बुझलकै, कतर वाला केना ई मौका केना भेटलै और की छियै आ केना भेल छलै ओ कनि बता दियौ। देखियौ कतर मे, कतर जे बहुत पैघ कार्यक्रम छलै, ओ टिकट शो छलै, जाहिमे अहाँके खेसारी लाल यादव जी, कल्पना जी, काजल राघवानी सब गेल छलखिन हेँ। तऽ हमरो एकटा दोहा वेव्स कऽ कऽ एंटरटेनमेंट कंपनी छै जे हमरा बजेने रहै, प्रकाश जी छथिन, ओ दुबईए मे रहै छलखिन, हुनका थ्रू हमरा भेल रहै, हम गेल रही। तऽ ओतऽ की भेलै, अहाँ कहू ने हमरा एते कॉन्फिडेंस किया रहैया, बहुत रास लोक सोचै छै जे अरे ई बड आर दोसर कलाकार ततेक शान्त से बाजैत रहै छै, लेकिन ई किया एना बजै छै? चूँकि हमरा हमर जे श्रोता छै, हमर दर्शक छै ने, ओ हमरा कॉन्फिडेंस दै छै। अहाँके हम खिस्सा कही कतर के, कतर में प्रोग्राम भेलै, खेसारी लाल सेहो परफॉर्मेंस केलखिन, कल्पना जी, हमरो परफॉर्मेंस भेल। तऽ ओतऽ की होइ छै ने, दुनू कात से घेरल रहल और दुनू कात दर्शक रहल, और फेर अहाँके गाड़ी आयत बीच में, ओहि पर दर्शक के क्रॉस कऽ के बैसू और अपन होटल जाउ। तऽ जखन खेसारी लाल गेलखिन, खेसारी लाल यादव जी, तऽ खूब चिचियेले लोग, कल्पनो जी बेर में खूब चिचियेले। आब हमरा डर ई हुए जे अखन तक तऽ हम मैथिली के प्रतिनिधित्व कऽ रहल छी, मैथिली कलाकार हमही छियै, अगर हमरा बेर में ई सब नहि शोर मचेलकै तऽ हमरा तऽ खराब लगबे करत। लेकिन फेर हमरा अपन परफॉर्मेंस याद आयल जे हम तऽ परफॉर्मेंस तऽ नीक केलियै, लोक के झुमेलियै। भाई जखन हम निकललियै ने तऽ सेम वएह रिस्पॉन्स हमरा भेटल, विकास जी विकास जी। तऽ मने हम कही भाई जे हमरा आँखि से टप टप नोर खसै छलै। तऽ हमर जे कॉन्फिडेंस छै ने, ई कॉन्फिडेंस हमर सुनऽ वाला जे श्रोता छै, हमरा चाहऽ वाला श्रोता छै, ओ दै छै, तें हम बेसी खुशामद में नहि रहै छी। जी भाईजी, क्वेश्चन छै अहाँके ई लागि रहल यऽ कि मिथिलो मे कहियो टिकट शो चलते, मतलब मिथिला मैथिली जे दिल्ली मुंबई एहि सबमे टिकट शो वाला व्यवस्था कियाकि ई नीक बात भेलै, आदमी पेडो देख सकै छै, कनि क्वालिटी और बेहतर रहतै। देखियौ बिल्कुल चलते, लेकिन ओहि लए की छै ने, कलाकार सबके अपना आपके अपडेट करऽ पड़तै। आ अहाँ इजिली एवेलेबल अगर हेबै, देखियौ बहुत रास लोक के दुख है, इजिली एवेलेबल अगर अहाँ हर जगह हेबै, कोनो पेमेंट में चलि गेलियै। देखियौ एकटा अहाँ बिजनेस करै छियै कुंदन भाई जी, अहाँ बिजनेस तऽ किछु ने किछु अपन प्राइस फिक्स केने हेबै ने, जे प्रोडक्ट अहाँ जे प्रोडक्ट के लऽ कऽ अपन काज करैत हेबै। जी जी जी। तऽ ओहुना जेना भोजपुरी में छै आइ फलना खेसारी लाल यादव बेटा तऽ 12 लाख लेता, पवन सिंह, एकटा रेट फिक्स करऽ पड़तै। और जखन ओ चीज ओकरा, आब हमरा जखन पाइ कमेबै तहन ने हर चीज के मेंटेन करबै, तहन अपना आपके अपडेट करबै। तऽ आब ई नहि जे अहाँ 2000 में चलि गेलहुँ, चाहे हमही होइ, 10,000 में चलि गेलहुँ, 3500, नहि, एकटा अहाँके रेट फिक्स करऽ पड़त। अरे फलना कलाकार ई एते पैसा लै छथिन, तऽ ओहिसँ की हेतै, फेर एकटा कलाकार के स्टारडम बनतै, तकर बाद टिकटो शो हेतै, माने इजिली एवेलेबल। कहऽ के मतलब ई नहि जे अहाँ ईगो घमंड में, लेकिन एकटा स्टार जखन दोस्ती यारी मत एको रुपया पर आदमी चलि जाइ छै, ओ अलग बात भेलै, लेकिन जहन पब्लिक के लेल बात है तहन अहाँके रेट फिक्स करऽ पड़त। अहाँके हम कही, हम ई बात देखियौ, हमहूँ जाइ छी, हमरा आइ कुंदन भाई कहता जे भाईजी हमरा घर में कीर्तन छै, कनि अबियौ अहाँ 1 घंटा के, हम जेबै, किया नहि जेबै। लेकिन हम ई कतऽ के लेल कहि रहल छी, ई हम आम जनता के लेल नहि कहि रहल छी। जखन दरभंगा महोत्सव होइ छै, जखन अहिल्या महोत्सव होइ छै, फलना महोत्सव चिलना महोत्सव होइ छै मिथिला में, तखन अगर मैथिली कलाकार के 11,000 रुपया और भोजपुरी कलाकार के 12 लाख 15 लाख भेटै छै, तहन तकलीफ होइ छै। ओ अहिल्या मेंटेन महोत्सव करब। तऽ एकटा कीर्तन में याद आबि गेल कि एहन किछु भेलै अहिल्या महोत्सव में कि मैथिली कलाकार के पहिले अप्रोच करल गेलै और ओहिके किछु देर बाद जे छै फिर सिर्फ पूरा भोजपुरी कलाकार के उतारल गेलै, या जे मैथिली कलाकार आ मैथिल कम भोजपुरी ज्यादा गबै छथिन या दोसर जगह ज्यादा गबै छथिन हुनका बजायल गेलै। और पहिलुक राउंड में एहन छलै कि जानकारी कि अहीं सबके अप्रोच करल गेल छलै, ई सच्चाई छै कि हमरा खुद पहिले तऽ एकटा व्यक्ति कॉल केने छलाह है भाईजी, तकरा बाद सीओ जे होइ छथिन सीओ कॉल केला, तऽ हमरा पुछल हाँ क्या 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 करते हैं आप, माने भोजपुरी कलाकार के वैल्यू, लेकिन मैथिली कहा क्या क्या। हम कहलिए सर मैं जो भी करता हूँ आप गूगल पे विकास झा विजय डालिए, विकास झा मैथिली सिंगर, आपको मेरा सारा कुछ मिल जाएगा गूगल पे। अच्छा ठीक है, तो आपके लिए बात हो गई है, आपको आना है 2 तारीख का संभवतः रहे वो कार्यक्रम, तो पेमेंट का कैसे कराएगा। हम कहलिए पेमेंट क्या कहता, बुझल है जो सरकारी कार्यक्रम छै ओतऽ भोजपुरी कलाकार सबके 10-10 12-12 लाख रुपया पेमेंट होइ छै। हम कहलिए सर मैं 1.5 लाख रुपया लेता हूँ कार्यक्रम। अरे 1.5 लाख रुपया, मैथिली गाते हैं ना आप? हम कहलिए, हाँ, मैथिली गाता हूँ पर मैं 1.5 लाख रुपया लेता हूँ। ओकर मुंह सुकड़ गेलै, ओ नहि देलकै, विकास झा 1.5 लाख रुपया नहि लेते या मिथिला कलाकार 1.5 लाख रुपया नहि लेते, लेकिन भोजपुरी का। तैं हम कहलहुँ जे मैथिली कलाकार के अपना आपके अपडेट करऽ पड़तै, एकटा बनबऽ पड़तै जे अरे फलना कला ई एते पैसा लै छै, ई नहि जे अहाँ चल रहे हम कहबै तऽ वएह मे आबि जेतौ, ई चीज के कनि दूर करऽ पड़तै। एहि लए केओ दुख नहि करत, ई जरूरी छै, जरूरी छै, मिथिला के स्टैंडर्ड बढ़बै के लेल जरूरी छै। और एकटा चीज भाईजी, अहाँके 28 तारीख के जिनकर नाम पर हम पेज बनेने छियै, एतऽ बैसल छियै नानी जी, हुनकर गाम सरना मे अहाँके प्रोग्राम यऽ। अरे हमरा लेल बहुत सौभाग्यक बात है, ई बहुत सौभाग्यक बात है। हाँ, 28 तारीख के हम जा रहल छी और ओतुका जे आयोजक सब छथि, सब युवा सब छथि और अतेक जोशीला युवा सब छथि जे हम की कहू। हमरा पाइयो खूब ठीक ठाक देला है और सब एकदम, हमरा की चाही, हमरा चाही एकदम अपडेटेड श्रोता। तऽ मजा हेतै। और बिल्कुल हम नानी के, नानी कतऽ, नानी तऽ एतै रहै छथिन, ओतऽ रहै छथिन? संगे मे रहै छै नानी, हमर सब संगे मे रहै छै। तऽ बिल्कुल ओहि मंच से हम नानी, ओहि मंच से हम नानी के चर्चा करबै। जी जी। एक बेर सरस्वती पूजा के उपलक्ष्य में भऽ रहल छै, जब हमसब इंजीनियरिंग करै छलियै तऽ नानी के ओहि टाइम में 8-10 हजार पेंशन छलै, तो कहने छलै कि मैया यदि ई सब इंजीनियरिंग में घुसि जेतै तऽ हम अपन पूरा पेंशन तोरा दऽ देबो। और भेलै, हमर दुनू भाई के निकलि गेलै WPUT से, दुनू भाई इंजीनियरिंग करऽ लगलियै, तऽ नानी के ओहि टाइम जे भी पेंशन छलै 8-10 हजार रुपया, मूर्ति बनबै के लेल एक बेर हमहूँ सब ओहि गाम में देने छियै। हमसब पहुँचल नहि छलियै, पढ़ाई लिखाई में बिजी छलियै, लेकिन नानी के ओ सरस्वती पूजा और ओहिमे भाईजी विकास भाई पहुंच रहल छथिन, तऽ हमरा लेल ई बहुत गर्व के बात यऽ। नहि नहि, हमरा लेल सौभाग्यक बात है, हमरा लेल ओ सब बात सौभाग्यक बात होइया जतऽ हमरा मिथिला में बजायल जाइया और प्रतिष्ठा भेटैया, ओ हर मंच हमरा लेल सौभाग्यक मंच होइया। जी भाईजी, एकटा बहुत देर से फरमाइश आबि रहल छै सुंदर सजनी, कियाकि किछु आबै के बाद किछु हमर हाई वोल्टेज सवाल छै, कियाकि हम बहुत कम एहन होइ छै कि हमहूँ खुलि के सवाल पूछि पाबै छी, ओहिमे से विकास भाई एकटा छथिन। बिल्कुल पूछू, हम कहलहुँ ने भाई, प्लेटफॉर्मे कहाँ छै आर कोनो जतऽ कलाकार अपन दुखनामा कहतै। कलाकार के जे एकटा दोसर साइड छै कष्ट वाला, ओहो दर्शक बुझथिन ने। आब ई जे सरकारी प्रोग्राम वाला हम चर्चा केलियै, हम आ दोसर कलाकारो के खुलि के बजबाक चाही। आब अहाँ डरे नहि कहबै तऽ गुप्ते रहि जेतै ने, तऽ फेर जे हमर जे हमरा पाछा जे कलाकार सब छै, जे नया जनरेशन तैयार, ओहो बेचारा सब तऽ ओहिना करैत रहतै, केकरो ने केकरो आवाज उठबऽ पड़तै ने भाई। चलू कारी कारी के फरमाइश हम सुना दै छी, हालांकि अहाँके पहिले कोनो जाय हमरा गला में बहुत दर्द भऽ रहल है। दू लाइन, दू लाइन, दू लाइन, दू लाइन। अखनो 290 आदमी जुड़ल छथिन। कारी केस अहाँके लागे बदरिया, यही हमर सुंदर सजनी। कारी कारी केस अहाँके लागे बदरिया, यही हमर सुंदर सजनी। जानो गेल अहाँ सोल जाय, ये हमर सुंदर सजनी। जानो गेल अहाँ सोल जाय, ये हमर सुंदर सजनी। वाह भाईजी। और भाई एहि गीत के पुरुष सब बेसी हमर जे बहिन my बहिन सब छथि, हुनका सबके आशीर्वाद भेटलै और ओ सब भी हिट करबेलखिन। असल में ई गाना मधुश्रावणी के टाइम में हम रिलीज केने रहियै और अहाँ देखने हेबै रील जे बनलै, एतेक रील बनलै एहि पर। तऽ और एकटा बात कहू कुंदन भाई, पुरुष सब बेसी, आ पुरुष सब हमरा पर गुस्सा नहि, महिला बेसी मिथिला मैथिली के महिला सपोर्ट पर कऽ रहल छै। एकटा चीज ऐड करै छी, शीला जी जे सिंगर छथिन नॉर्वे से, लगातार कमेंट कऽ रहल छथिन, बहुत सुंदर, बहुत सुंदर। अहाँके बहुत बहुत नीक, बहुत सुरीली गायिका छथि और ओतबे नीक लोक छथि शीला जी। शीला जी से हमरा एक दू बेर बात भेलै, लाजवाब। और हिनका हम कते बेर कहै छियनि जे शीला जी अहाँ खुलि कऽ अबियौ मैथिली में, अहाँ एहन कलाकार के जरूरत छै। अहाँ शीला जी के रंजना झा जी, रंजना झा जी जे लेवल के कलाकार छथिन ओहि लेवल के कलाकार छथिन, लाजवाब गायकी छनि शीला जी के। और अगर हमरा देख रहल छथि शीला जी प्रणाम। जी जी, अहाँ कहै छलियै महिला पर, लेकिन एकटा चीज छै, आइ के टाइम में केओ भी सोशल मीडिया पर अबै छै, 5टा ग्रुप बना कऽ कोनो भी महिला के कैरेक्टर के बारे में लिख देलक, ओकर मतलब की कही, ओकर मतलब रंग रूप हरेक चीज के बारे में कमेंट बाजी करऽ लागल। ई चीज देख कऽ विकास भाईजी के दिल में कतेक आहत होइ छै? गलत बात छै। अहाँ के केकरो निजी जिंदगी में झांकऽ के अधिकार के देलक? बिल्कुल गलत बात छै। सोशल मीडिया पर अगर महिला छै और अगर ओ मान लिअ लेट नाइट तक छै, तऽ भऽ सकैए अपन बहिन से भरि दिन ओ बेचारी घर में परेशान रहै छै, बच्चा के स्कूल भेजनाइ, पति के ऑफिस भेजनाइ, किचन में काज केनाइ, तकर बाद भऽ सकैए ओ 1-1.5 बजे राति में अपन बहिन से, अपन माय से या अपन सहेली से चैटिंग करैत होइ। तऽ ओहिसँ अहाँ ओकर कैरेक्टर के जज नहि कऽ सकै छी। और केओ अहाँ जे कहि रहल छी, हम बात बुझि रहल छियै, कोनो आर्टिस्टे के बारे में अहाँके कोन हक है? अगर कोनो आर्टिस्ट मान लिअ अहाँ कहि रहल छियै जे ओ फलना संगे हुनकर किछु चलि रहल छनि, अगर ओ दुनू खुश छै, अगर ओ दुनू खुश छै तऽ अहाँके कोन मतलब? ई तऽ कानूनो ने अहाँके अधिकार दैया। हाँ, अगर आब केओ नंगा नाच रोड पर कऽ रहल छै तऽ ओकरा तऽ रोकऽ पड़तै, लेकिन ई सब गलत छै। कोनो महिला के, आ खास कऽ महिला के, पुरुषो के यौ, पुरुषो के अहाँ बदनाम किया करबै? सबके इज्जत सम्मान छै ने, महिला रहे या पुरुष रहे, इज्जत तऽ सबके सम्मान छै। हमरा लग ई वीडियो अइ, हमरा लग, मने अहाँके एतबे काज अइ, अहाँ वीडियो आ फोटो राखि राखि कऽ, हम तऽ एहन व्यक्ति के कहबै जे हुनका आइडेंटिटी क्राइसिस के बीमारी भऽ गेलनि हेँ। एकटा मानसिक बीमारी छै आइडेंटिटी क्राइसिस, ओहिमे आदमी चाहै छै जे केना हमरा लोक चिन्है, कोनो तरीका से चिन्है। तऽ ई गलत तरीका है, ई गलत तरीका है। अगर अहाँके विरोधे करबाके नहि विकास अहाँके, तऽ कोनो दिन मंच पर अबियौ, एक तऽ सबसे पहिले बात, विकास झा कखनो गलती नहि करतै। कोनो कलाकार भाई गलती नहि करै छै। कलाकार सरस्वती पुत्र होइ छै, ओकरा बहुत किछु बुझल रहै छै। अहाँ अश्लीलता पर केकरो ज्ञान देबऽ लगबै तऽ हमरा नहि बुझल है जे की सील छै की अश्लील छै। आगे अहाँके बहुत दम अइ ने, तऽ जहिया अहाँ कोनो दिन स्टेज होइत रहै छै ओतऽ आबि कऽ विकास अहाँके गरियबियौ, अहाँके पता चलि जेतै ओतऽ जे दर्शक छै ओकर सपोर्टर अहाँके इलाज कऽ देत। कोनो महिला के उठबै अहाँ किछु कहि देबै। अखन किछु दिन पहिले रचना जी जतेक सुन्दर नीक सिंगर छथि, हुनका पाछा किछु लोक पड़ि गेल रहै। बहुत रास देखैत रहै छियै। आइ एकटा पोस्ट देखलियै जे किनकर छलनि, मैथिली स्टार संभल जाओ, तुमसे ये है वो है तुम्हारा अरे भाई के का, हमसब तऽ अपने एतेक ध्यान राखै छियै, के काला सच आ गोरा सच करै छै यौ? अहाँ तऽ कोन कलाकार के देखियौ, अहाँके तऽ कुंदन भाई कहू, अहाँके तऽ कहानी कहै छी। हम मुम्बई में रही तऽ हमर एकटा फैन छली ओतऽ, और अहाँके बुझल है जे हमरा संगे लोग सेल्फी बहुत खींच दै छै, हमर सौभाग्य बहुत जे ज्यादा, बहुत हँ, ज्यादा। हमरा संगे सेल्फी लोग बेसी खींचलक। तऽ ओ सोशल मीडिया पर देखलखिन जे हम मुम्बई में छी, तऽ हमरा ओ संपर्क केली, सर अहाँ कतऽ छियै? तऽ हम कहलियै हम एतऽ छियै। सर हमहूँ तऽ एतै छियै। तऽ कोन रोड पर छियै? हम कहलियै सर हम मैम हम एहि रोड पर एखन जा रहल छी। तऽ सर हमर एतै घर अइ। ओ दौड़ल दौड़ल एलखिन, हम गाड़ी में बैसल रही, हमरा लए एकटा टी शर्ट लऽ कऽ एलियो और सेल्फी लेली और कहलक सर हमरा एक बेर अहाँके हक करबाक यऽ, नहीं गला मिल। देखियौ गला मिलनाइ कोनो गलत चीज नहि छै। नहि छै, जी जी। अहाँ अपन बहिनो संगे गला मिल सकै छियै, भगिनी बेटी संगे, तऽ लेकिन हम कहलियै नहि, देखियौ कि हमसब मिथिला के कलाकार छियै, ई सब नहि चलै छै मैथिली में। यानी हमरा कहबाक मतलब जे मैथिली कलाकार एतेक तक ध्यान राखै छै, तहन अहाँके कोन काला सच भेट जाइया भाई मैथिली कलाकार के बारे में? मैथिली कलाकार के काला सच पहिले अखन इंडस्ट्री के स्थापित करू, बढ़ऽ दियौ, चेहरा बनऽ दियौ, ओहिमे सपोर्ट करियौ। विकास झा या केओ कोनो कलाकार अगर मैथिली इंडस्ट्री के चेहरा बनि रहल छै तऽ ओकरा बनऽ दियौ, सपोर्ट करियौ ओकरा। पहिले कहू भाई कुंदन भाई, पहिले अहूँ एक बेर हमरा क्वेश्चन केने रही टांग घींचऽ वाला, याद है? तऽ हम कहने रही नहि, अंगद जकाँ टांग बनबियौ, अंगद जकाँ टांग रहत तऽ के खींचत, पोलियो वाला रहत तऽ खींच लेत। हम बड्ड गप दै छलियै, लेकिन हम आब बुझलियै अंगद जे गेल रहथिन लंका में तऽ एक एकटा के ने टांग घींचे राक्षस सब, ते नहि घींचे। अगर पूरा लंका मिलकर खींचऽ लगतै तऽ पूरा लंका मिलकर एकटा लंका बनल छै मिथिला में, एकटा लंका छै जे जखने अहाँ आगा बढ़ऽ लगबै, विकास झा के कोनो फिल्म एलै, अरे निकाल एकर, एकर किछु निकाल, एकरा बदनाम कर, तऽ सब मिलकर टांग घींचऽ लगै छै, तऽ ओ तऽ घिचेबे करतै, बेचारा खसबे करतै। ओकर उदाहरण दूटा हम छी। कमेंट एलै हँ, जे पर हम ध्यान देबऽ चाहब। शीला दीदी लिख रहल छै, विकास जी एक दिन सेल्फी लेबै के मौका हमरो दिअ। बिल्कुल बेबी दीदी सेहो देख रहल, हुनको स्वागत। और अहाँके जे एंकर मंच के रहै छथिन राजीव जी लिखल जियो से, हाँ, ई एपिसोड हम एकटा राजीवो भाई संगे एहन करने छी जाहिमे ओहो खुलि कऽ बाजै छथिन और हमरा नीक लागैया। बाकी जे बाजै छै बहुत बढ़िया बाजै छथिन, माधवो भाई खुलि कऽ बाजै, सब अपन अपन विचार रखलखिन, सबके अपन अपन तरीका छै। लेकिन विकास भाई एकटा बात अहाँ कहि रहल छी टांग घीचै के, हम सोशल मीडिया पर एहन काज तऽ नहि करलियै कहियो, देखने हेबै कि हमरा केओ कुकुर लिख दे। हमर पप्पा के डेथ जे छै आइ से 18 साल पहिले भऽ गेल छै, ओहिके बावजूद हमर माँ से हमरा इंजीनियर बनेलक, एहि लायक बनेलकै जे हम आइ मिथिला के जे 18 साल से मेहनत करके हुनका संगे बैसल छियै 2 साल के मेहनत के बावजूद, कियाकि माँ सिखेलकै ओ संस्कार। ओकर हस्बैंड के बारे में केओ एहि दुआरे तऽ सोशल मीडिया पर ककरो हमसब कर्जा थोड़ी खा रहल छियै, तऽ बैस कऽ जकरा मोन हेतै लिख देतै, जकरा मोन हेतै किछु कहि देतै। अहाँके मेहनत जी भाई। अहाँ देखने हेबै, किछु दिन पहिले हमरा वाइफ के बारे में लिख देने रहे, अहाँ देखने हेबै किछु दिन पहिने हमरा वाइफ के बारे में लिख देल गेल रहे। लेकिन देखियौ ई सब जे छै ने, ई सब कुकुर छै, कुकुर सबके वैल्यू नहि देबै, ओकरा सबके भूकऽ दियौ, अपने सब काज करैत रहू, कियाकि ई गिनल चुनल छै। और जे सुनऽ वाला श्रोता छै ने, जे सपोर्ट करऽ वाला लोक छथिन, ओ बहुत रास लोक छथिन। तऽ हमसब एकरा बारे में किया सोची, कुकुर सबके बारे में सोचे के नहि छै। हमर जे सपोर्ट कऽ रहल छथि हुनका बारे में किया नहि सोचब, ई सब बिल्कुल नहि सोचऽ के, अपन काज करैत रहू, हमसब छी अहाँके संग, मस्ती में काज करऽ के बस छै। बस बस काज चलि रहल छै भाईजी। और जे हिसाब से अहाँ बात रखलियै, देखियौ बहुत एहन लड़की है, महिला है या जेंट्स है, न्यू कवर है, हुनका सबके ई विचार है कि कतौ ने कतौ अहाँ फसल है, बस ई वीडियो देखिके अहाँके पता चलि जायत। अपन काज पर फोकस करू। हमरो बहुत टांग घिचायल छै, विकास भाई सबके तऽ बाते छोड़ि दियौ, सबसे लंबा कैरियर छै। बहुत रास एहन कलाकार, महिला कलाकार छथि जिनकर आर्थिक रूप से शोषण कयल गेलैया, गलत आर्थिक रूप से शोषण, हुनका से पाइ ठकि कऽ, हुनका से मने बहुत रास एहन भेलैए, ओ सब बाजिए नहि पबै छथिन। आओर जखन नहि बजबै, देखियौ फाइनली हमर सबके जीवन केकरा लेल छै? दर्शक के लेल छै ने। तऽ दर्शक अगर दर्शक हमर सबटा, दर्शक हमर देवता छै। हम जखन गीत गाबै छियै तऽ दर्शक के सुनै छै तऽ हमरा पाइ भेटै छै, हमर परिवार चलै छै। तऽ ओकरा अगर ओ हमर सुख में शामिल अगर रहतै तऽ दुख में सेहो ओकरा शामिल रहऽ पड़तै। ओकरा दुख सेहो हम अपन कहबै, नहि कहबै तऽ केना बुझतै? बहुत रास संगे होइ छै, बहुत रास लोक संगे शोषण होइ छै, चुप भऽ जाइ छथिन। तें ई स्थिति छै। हम तऽ नाम नहि लेब, बहुत रास फ्रॉड एहन छै राइटर, बहुत रास फ्रॉड राइटर एहन छथि जे महिला सबके टारगेट करै छथिन आ लाखों करोड़ों रुपया ठकि कऽ बैसल छथिन, लेकिन केओ नहि बजै छथिन। महिला सब नहि बजथिन तऽ ओ तऽ आर उधियेतै। आ ओ सब जे ई कर्म करै छै ओ सब हमरा सबके आबि कऽ गारि पढ़ै छै। तखन नानी के कहानी पर आबऽ पड़ै छै और खुलि कऽ बाजऽ पड़ै छै। अरे भाईजी, बस भगवान के आशीर्वाद रहते, अहाँ के आशीर्वाद रहते ते हमेशा ई आवाज रुकते नहि, और हमेशा गलत के गलत कही के गट्स माँ बाप बहुत बचपने में देने छथिन और सबके अंदर रहबाक चाही। भाईजी, एकटा अहाँ जे हिसाब से हम विचार रखलियै ने, हमरा लागे जहिया नहि ज्यादा कलाकार 10टा 20टा कलाकार खोलि कऽ मंच पर अपन चीज के यूज करऽ लगथिन ने, तऽ ई सब जे चीज छै ने आदमी देखनाइ बंद कऽ देतै। कियाकि कतौ ने कतौ अरे छोड़ ने यार, हमर काज नहि छै, हमरा एहिसँ मतलब नहि। ई जे चीज जे छै ने, ई बहुत बड़का कैंसर जकाँ बनल छै हमर मिथिला इंडस्ट्री। इंडस्ट्री छै एक अतीटा के, मूवी साल में 2टा अबै नहि छै। कंट्रोवर्सी डेली, भोर साँझ कंट्रोवर्सी, गिनल चुनल आदमी कंट्रोवर्सी, पता छै के कंट्रोवर्सी कऽ रहल छै। और ओकर एहन स्टेटस नहि छै कोनो कंपनी के सीईओ है या बड़का डायरेक्टर है, किछु नहि छै, किछु नहि छै। हम अहाँके सामने में अन्य कलाकार के सामने कोनो स्टेटस नहि छै, लेकिन मुंह पोछे वाला हाल के वजह से आइ ओ सब 2टा चीज लिखै छै और 10 आदमी से डरि जाइ छै। ई हम देखै छियै। हम तऽ देखलियै फेर कलाकार सब ओकरे पाछा पाछा घूमै छथिन, ओ कलाकार के गरियाबै छै, ओ कलाकार फेर ओकरा भाईजी भाईजी कहै छै। हाँ भाईजी बिल्कुल कहियौ, ओ कोनो एहन उत्कृष्ट काज करैत, मिथिला मैथिली के लोग कोनो एहन काज करैत, हुनकर व्यक्तित्व एहन रहनि, तहन हुनका सब, अरे भाई तू आब की कहू, हमरा बेसी बजा जायत, अहाँके हैसियत नहि अइ। और हैसियत से मतलब ई नहि, हैसियत से मतलब जे जतेक संघर्ष केलकै ये, जकरा पब्लिक जतेक चाहे छै, ओकर हैसियत से हम पैसा कौड़ी के बात नहि कऽ रहल छी। जे जतेक संघर्ष केलकै ये, जे जतेक लोक ओकरा चाहे छै, पहिले तू ओहन बनही ने, तकरा बाद तू गारि पड़बै। तोहर मने ओ किया छै, ओकरा मौका कतऽ से भेटै छै? एकटा कलाकार के गारि पढ़लकै, 10टा कलाकार चुप भऽ जाइ छै। अगर सब कलाकार ओहि कलाकार के सपोर्ट में आबि जेतै तऽ हिम्मत छै, 2टा मानहानि के मुकदमा हेतै ने। सोशल मीडिया पर अहाँ लिखै छी खुलेआम, स्क्रीनशॉट राखि कऽ मानहानि के मुकदमा कऽ दियौ, हालत खराब, भागल फिरतै, लेकिन सपोर्ट के करतै? बिल्कुल सपोर्ट के बहुत कमी छै, यूनिटी के बिल्कुल कमी छै। और लिख रहल छथिन राजीव भाईजी कि अहाँके प्यार दर्शक के देखने छी, से श्री रामो भाईजी लिखने छलखिन, बहुत छै, एकटा फिल्म दऽ दियौ मजा आबि। फिल्म आबि रहल छै भाईजी, अनाउंसमेंट कऽ देलखिन हँ और बहुत जल्दी एतै। और ओकर हम बता दी, डिजिटली स्पॉन्सर रहतै नानी के कहानी, ओ हरेक जगह हम डिजिटली स्पॉन्सरशिप करबै मूवी के। तऽ भाईजी 1 घंटा है वाला छै, बहुत सारा सवाल के अहाँ जवाब देलिए और बहुत आदमी का आँखि खोललिए, लेकिन एकर निष्कर्ष कुंदन भाई, 1 घंटा हो या कतेक लोग देख रहल छथि, नहीं देख रहल छथि, शेयर कर रहल छथि, ओहि सब मतलब नहीं छै। अपने सब एकटा एहन वीडियो अखन सोशल मीडिया पर दऽ रहल छियै, ई खत्म भेला के बादो लोग देखथिन, जे देखला के बाद किछु ने किछु तऽ मैसेज जेतै। आ तऽ इस हम तऽ देखो नहि पाबि रहल छियै कतेक लोग देख रहल छथि या की कमेंट अखन 270 आदमी फिलहाल जे देख रहल छै। वाह, बहुत नीक। डॉली, कनि अहाँ अपन वाला फोन दिअ ने कनि। आ भाईजी हो कमेंट देखथिन। देखियौ एकटा चीज बता दी, जहन अखन भाईजी बतेलथि जे भाभी जहन राति राति में विकास भाईजी सिटी टू सिटी, अथी मतलब सिटी टू सिटी और कंट्री टू कंट्रियो कहियो ट्रेवल करै छथिन और घर में बैस कऽ मतलब हुनका लेल वेट करै छथिन, हुनका बारे में केओ लिख दे, केओ कलाकार मिथिला में हल्का हिम्मत। यह देखियौ जे मैथिली कलाकार मुंह पर अहाँ के भाई कहैया, अरे अहाँ भाई छी हमर, अहाँ फलना छी, और अहाँ ओ देख कऽ चुप छियै, अहाँ ओ देख कऽ चुप छियै। ई कते बड़का दुर्भाग्य छै मैथिली इंडस्ट्री के जे विकास झा, चलू अहाँ सबके नजर में हम स्टार छी, ओकरा कनिया के बारे में केओ अभद्र चीज लिख देलकै ये और ओतुका कलाकार सब चुप छै, ओकरा भैया भैया कहि रहल छै। कते दुर्भाग्य के बात छै। अहाँ केना उम्मीद करबै जे मने हम की कहू जे इंडस्ट्री अथी हेतै? कते गलत बात छै। और लेकिन हम तऽ ओकरा टाइट कऽ देलियै, हमरा जे लिखने रहै हुनका हम टाइट कऽ देलियै, कियाकि देखियौ हम कलाकार छी लेकिन अपन परिवार संगे कोनो समझौता नहि। जे जे केने रहै हुनका हम टाइट कऽ देने छियनि और करैत रहबै। नहि बिल्कुल, केओ भी लिखै छी कोनो भी गलत तरीका से किनको बारे में लिखै छी, चाहे एकटा 20 साल के लड़की के बारे में लिखो, चाहे 30 साल के लड़की के बारे में लिखो, चाहे ककरो बारे में, केओ अहाँके सब पैसा नहि मांगि रहल, सब अपन मेहनत के खा रहल छै, मेहनत के कऽ रहल छै। आ गलत सही ककरो बैकग्राउंड जाननिहार अहाँ की, अहाँ अपन बैकग्राउंड के झाँकियो, आ भरि दिन अहाँ यहाँ कमी निकालै छी, यानी अहाँ नल्ला रोजगार बैठल छी अपन घर में। हाँ, मने अहाँके अहाँ लगमे एतेक समय अइ, अहाँ लगमे एतेक समय जे इएह अहाँ लोकके जिंदगी में झाँकऽ जाइ छियै, ई कोनो बात भेलै? अरे सबके अपन जिंदगी छै, करऽ दियौ। अहाँ जहिया एहन चीज हेतै जे जे गलत करतै ने तऽ पब्लिक पर अपने आप सुधारि दै छै। नहि, पब्लिक के जागरूको करऽ पड़तै ने भाईजी। पब्लिक जे छै ओहन एहन आदमी के मसीहा बनि कऽ ढूंढतै। हम बहुत एहन एहन समाज सेवी के जानै छियै, नाम नहि लेबऽ चाहबै, ओ बुझै छथिन सामने वाला गलत छै, ठीक छै, और लेकिन ऊपर कमेंट पर पोस्ट लाइक कर की फायदा है? तना कथी के समाज से रीजन छै, रीजन छै। असल में की छै, ओ सोशल मीडिया से ओहि व्यक्ति के जानै छथिन। जखन ओ व्यक्ति के आमने सामने देखथिन ने तऽ भ्रम टूटि जेतनि हुनकर। ओ सब एकटा भ्रम जाल फैलेने छै। अरे अगर अहाँ मिथिला मैथिली के लेल सोचबै, अगर अहाँ कोनो पॉजिटिव काज करबै तऽ नेगेटिव काज करैके अहाँके समय नहि भेटत। अहाँ जखन अपन बिजनेस में लागल रहैत हेबै तऽ काज के अलावा दोसर तरफ ध्यान जाइए? नहि जाइ छै, नहि जाइ छै भाईजी। बिजनेस अहाँ नीक काज, अहाँ नीक काज करियौ ने यार। अहाँके कोन मतलब है कि केकरा संगे भऽ गेलै, के केकरा संगे रहै छै, के की करै छै, अहाँके कोन मतलब है? अहाँ ओकर काज जे कर रहल छी ओ देखियौ, ओकरा सपोर्ट करियौ। हम अखन सोशल मीडिया पर हमहूँ देख रहल छियै, हमरा बहुत गुस्सा चढ़ैया एहि बात पर जे केकरो कैरेक्टर के बारे में अहाँ तुरंत जजमेंट निकालि दै छियै, एना कऽ देबै, ओना कऽ देबै। अहाँ कथी छियै? अहाँ की छियै जे अहाँ किछु कऽ देबै? दोसर की आर जहिया कलाकार, जहिया कलाकार में यूनिटी भऽ गेलै ने, सब कलाकार जुड़ गेलै ने और धोबा लागत ने सोशल मीडिया पर पड़ायल फिरब अहाँ सब, ओ समय बहुत जल्दी एतै, कियाकि अति भऽ गेलै। काल्हि हमरो बारे में किछु लोग किछु कहि सकै छै, या और कलाकार छै, महिला कलाकार छै, केकरो बारे में किछु कहि देतै आ झूठे। अरे अहाँ प्रूफ तऽ हम देखबियौ। अगर अहाँ प्रूफ के बात करै छियै तऽ प्रूफ देख, अहाँ फोटो डालि के देखियौ ने, मानहानि के मुकदमा करत तऽ सीधा अंदर चलि जायत। सच्चाई तखनो अंदर चलि जायत, यदि अहाँ सहियो फोटो तखनो डालै तखनो अंदर जायब, नहि यऽ किछो तहन तऽ मानहानि में एहन जायब जे अहाँ घर दुआर सबटा बिका जायत। अरे एक बात देखियौ, एक बात देखियौ भाई, जे आदमी के अहाँ परेशान कर रहल छी ओ कतेक टेंशन से गुजरैत हेतै। और एकटा आर्टिस्ट जे होइ छै ने भाई, ओ बहुत कोमल हृदय के होइ छै, ओ कतेक टेंशन से, ई आदमी सब विवेकहीन आदमी छै, एकरा सबके एकदम नहि सोचै छै जे हम किछु उठै छियै, अरे दोसर काज करने केकरो पर कोनो ब्लेम कऽ दै छै झूठे के, और ओ कतेक परेशानी। मानि लिअ काल्हि के केओ आत्महत्या कऽ ले एकरा सबके बात पर, कलाकारक हृदय बहुत कोमल होइ छै, अगर मानि लिअ केओ आत्महत्या कऽ लेलकै तहन ई सब की करतै? फांसी पर झूलतै? ई सब एते बात नहि असल में छै। हमसब बेवकूफ छियै, हम कलाकार सब, जे हमरा सबके किछु कहि दैया हमसब चुप रहै छियै। जे प्रोग्राम, अरे प्रोग्राम अहाँके ई सब दे दिया प्रोग्राम, प्रोग्राम देबऽ वाला जे सब छथिन ओ सब बहुत पारखी लोग छथिन, हुनका बुझल छनि जे केकरा प्रोग्राम देबाक छै, केकरा प्रोग्राम नहि देबाक छै। एहि सबसँ प्रोग्राम नहि भेटै छै। ओ हमरा बारे में किछु बाजत हमरा प्रोग्राम नहि भेटत। लेकिन अहाँ सोचियौ, जखन कोनो हमरा हमरा पर केओ कमेंट कऽ दैया तऽ हम एतेक विचलित भऽ जाइ छियै। एकटा महिला छै, कोनो महिला पर अहाँ सीधे उठै छियै, लबर लबर जे मोन भेल से बाजऽ लगलहुँ, ई कोन बात भेलै? हम तऽ कहबै महिला सबके मानहानि के मुकदमा ठोकू। मानि लिअ केकरो संगे केकरो सम्बन्धे छै, कुंदन भाई, केकरो संगे केकरो सम्बन्ध छै तऽ सरकार एहि चीज के लीगल केलकै ये, सरकार एहि चीज के लीगल केलकै ये। और अगर सम्बन्ध छै तऽ केओ एहन कलाकार से एहन कखनो नहि कऽ सकैए जे अहाँ ओकरा खुलेआम देखबै। कलाकार चलाको, अगर ओकरा में सम्बन्ध छै तऽ नुका के करतै कोनो काज, अहाँके देखा के नहि करत। और अगर मानि लिअ केबे केलकै, ओ दुनू के अपन निजी जिंदगी छै, ओकरा जीवऽ दियौ। अहाँके के अधिकार देलक ई मने ई जे हरियाणा में खाप होइ छलै, खाप पंचायत, अहाँ खाप पंचायत छी की? अरे खापो में बहुत काबिल आदमी सब रहे छलै, ई छुटपुटिया सब नहि रहे छै, 2 पैक मारलक राति में 10 बजे, ओहिके बाद पोस्ट लिखना शुरू कर देलक। ठीक है, बस बस इएह छै, इएह छै। ई सब सब नशेड़ी लोक सब छै, ई जे करैया नशेड़ी लोक सब, मानसिक रूप से विक्षिप्त लोक सब करैया। अतेक नीक लोक छथिन, एक कहाँ देखै छी केकरो, केकरा लग एतेक टाइम छै फालतू चीज के लेल जे ओ की केलकै, ओ की केलकै, ओ की केलकै। अरे नीक चीज देखै छियै एकरा सबके? आइ तक अहाँ देखलियै कोनो नीक चीज के बढ़ावा दै? आइ तक नहि। जे फलना आदमी, अरे वाह हिनकर बहुत नीक गीत एलनि हेँ, हिनका सपोर्ट करियौ। कोनो गंदा गीत उठा लेत आ ओकरा लऽ कऽ जकरो नहि देखक ओकरो देखबा लागै छै। अरे एकरा सबके बाजऽ के लुरि नहि छै, बाजऽ नहि अबै छै भाय, बाजऽ के लुरि नहि छै। ई सब केओ पत्रकार बनल छै, केओ समाजसेवी बनल छै, केओ किछु बनल छै। अरे पहिले बजनाइ तऽ सीख ले, तोरा पल्ला नहि पड़लो है कहियो, जहिया पल्ला पड़ि जेतौ ने कलाकार से, ओहि दिन आइ भेनाइ जरूरी छै, किया तऽ अति भऽ रहल छै। लिखे छै हमर भाईजी लिख रहल छथिन, खुद नीक रहते तखने ने नीक करतै। सही बात छै। विद्याभूषण तुच्चा लुच्चा पर ध्यान नहीं दियो, निगेटिव ऊर्जा पर ध्यान नहीं दियो। देखियो विद्याभूषण भाई, हम एकेटा हम ध्यान त्यान ककरो पर नहीं दै छी, चर्चा हेबाक चाही। आइ किया सरकार कहै छै कि सेक्स एजुकेशन पर बात हेबाक चाही, जाहिसँ बच्चा सब पर दिक्कत नहि, कियाकि सरकार कहै छै। अहाँ एहन एहन टॉपिक अहाँ इग्नोर मारबै तऽ अहाँके वजह से हम मैच्योर छी, भाईजी मैच्योर छथिन, अहाँ कमेंट कर रहल छी मैच्योर छियै, लेकिन केओ 13 साल के लड़की यदि मिथिला इंडस्ट्री में एलै है, 14 साल के एलै है और काज कर छै, ओकरा सामना करऽ पड़तै। काल्हि ओ सुसाइड कऽ ले, बॉलीवुड के अखन हालत देखियौ, हरेक एक महीना में एकटा ने एकटा सुसाइड करै छै। मिथिला में हैत मुँह देखबै के ककरो हिम्मत रहत, और ओहिके बाद ओ आदमी सबसे पहिले फूल लऽ के पहुँचतै। तऽ कोनो भी टॉपिक पर ओपन बात हेबाके टा चाही, कियाकि अति भऽ रहल छै। सच्चाई छै, ट्रोलिंग के एकटा लिमिट क्रॉस भऽ रहल छै। एहन ट्रोलिंग एकटा की होइ छै, अहाँ कोनो नीक मुद्दा पर अखने बॉयकॉट पठान पठान छै, घंटा नहि पड़लै पठान के। 1,75,000 टिकट जे छै साँझ के 5 बजे तक बुक भऽ चुकल छै, और काल्हि तक ओ कते बुक हेतै। लगैया कि इंडिया के next blockbuster movie Pathaan, content बढ़िया रहबाक चाही, मार्केट बनि चुकल छै, एहि सबसँ किछु नहि होइ छै। आ शाहरुख खान तक मंच पर जाके कहै छै ने, अपन स्टेटमेंट दै छै कि ओ सब बेवकूफ छै, सलमान खान अपन जस्टिफिकेशन दै छै बेवकूफ छै। आ विकास झा भाईजी या के दुनिया के कोनो कलाकार जे मिथिला के रहतै अपन जस्टिफिकेशन देथिन तऽ ओ भऽ जाइ छै कि अहाँ निगेटिव चीज इग्नोर करू। इग्नोर तऽ शाहरुखो खान कऽ सकै छै, लेकिन कहाँ केओ इग्नोर करै छै, कियाकि ओ बजलकै आ गलत के गलत, सही के सही, ताहि दुआरे बुर्ज खलीफा पर के मूवी के ट्रेलर चलि रहल छै। और भाई ये इग्नोर के इग्नोर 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 कऽ कैसे माथा पर बैस रहलै है, इग्नोर इग्नोर कऽ कऽ ई सब नीक नीक पोस्ट, हम नाम नहि लेबै, नाम लेबऽ लायक नहि छै दोस्त सबके, हमरा बहुत गुस्सा है हुनका सबके प्रति। नीक एकटा देखाबू जे कोनो सब नीक काज केने होय आ ओकर ओकरा बारे में केओ नीक काज केने होय ओकरा बारे में लिखने होय। एकरा सबके चिन्है छियै हम, एकरा सबके चिन्है छियै और बस इंतजार में छी जहिया एकजुट भऽ गेलै ने मैथिल कलाकार और मिल कऽ पाछा पड़ि गेलै, एकरा सबके हालत खराब भऽ जेतै। आ नहि जनतो के समझऽ पड़तै ने, अहाँ कलाकार के झूठ मूठ के फेसबुक के बहुत सुंदर भाईजी और स्टेज पर अहाँ कऽ रहल छी, लेकिन जहन अहाँके जे फेवरेट कलाकार छै हुनका लेल स्टैंड लियौ ने कम से कम। यदि जे गाम के आदमी लिखै छै ओहि गाम में तऽ 10टा सपोर्टर विकास भाईजी के हेबे करबै, तऽ घर में घुसि कऽ 2 कनपट्टा लगा दियौ तहन लिखनाइ बंद कऽ देतै। यदि अहाँ फैन छी, अहाँके यदि केओ भोर के दुर्गा पूजा में हुनकर गीत सुनि कऽ अहाँ उठै छियै तऽ अहाँके कर्तव्य बनैया कि अहाँके गलिये मोहल्ले के हेतै, कोनो गाम तऽ हेबे करतै ने ओकर, ओहि टोल के आदमी ओकरा विरोध करियौ, ओहि कॉलोनी के आदमी ओकरा विरोध करियौ, ऑटोमेटिक छै ओते लेवल पर पहुंच नहि पेतै। ई सब जे छै ने, ई सब जे छै ने, हम पर्सनली चिन्है छियै, जतऽ रहै छै ओतऽ औकात नहि छै एकर सबके, जतऽ रहै छै ओतऽ एकर सबके औकात नहि छै बाजऽ के। सोशल मीडिया अगर नहि रहितै ने, बुरा नहि मानब अहाँ सब, सोशल मीडिया के पैदाइश छै सब। सोशल मीडिया अगर नहि छै तऽ एकरा सबके चिन्हतै नहि केओ। अरे भाई नीक बात छौ, आइ कुंदनो तऽ सोशल मीडिया के यूज कऽ रहल छै, सकारात्मक सकारात्मक अथी के तरफ करी ने यूज, तोरा खाली नकारात्मक भेटै छौ जे ओकरा ओ लऽ कऽ भागि गेलै, ओकरा संगे ई चक्कर छै, ओकरा एना छै, हमरा लग फोटो अइ, हमरा लग वीडियो अइ, काज छलै फोटो वीडियो फोटो वीडियो, इएह काज करै। तू कुंदरा भऽ गेलै की? ओ कोन कुंदरा छलै जे बनबै छलै? राज कुंदरा। राज कुंदरा छै तू, तू राज कुंदरा छै, तोरा लग खाली वीडियो फोटो रहै छौ, एतबे काज छौ। की सीसीटीवी कैमरा का बिजनेस करै छै कि सबटा फुटेज ओकरे लग पहुंच जाइ छै, बाकी ककरो लग फुटेज ई सार फुटेज के भेजैया, फुटेज भेजै के छै, एकरा पकड़ा छै। देखियौ, एकेटा छै जिनका बारे में अखन के टाइम में किछु गलत अफवाह फैलल यऽ, ई वीडियो अहाँ सब देखू, अहाँ सब चैन के नींद लिअ। नींद उड़ते ओहन आदमी के जे गलत अफवाह फैलबै छै और गलत गलत तरीका से पब्लिसिटी, बहुत मुश्किल छै भाई। अहाँ सब केओ टोल गाम में केओ चिन्हते नहि ओकरा सबके, तहन ने सब नुका के खाली पोस्ट करत। राजीव भाई लिख रहल छथिन, सच्चाई लिख रहल छथिन कि गाम टोल में केओ चिन्हबे। विकास भाई सेम चीज कहलखिन हँ। हाँ, हम चिन्है छियै ओहि व्यक्ति सबके, चिन्है छियै। एकटा टोल मोहल्ला में अपना इर्द गिर्द नहि छै, केओ चिन्हतो नहि छै। सोशल मीडिया पर आबि कऽ कोनो एकटा कलाकार के पकड़लक, ओकरा गरियेलक, बस एही में ओकरा संतुष्टि भेट जाइ छै। ई नहि होइ छै, जहिया कलाकार के सामने पर वही छोड़ि देतौ पकड़ि कऽ। आ 2 घंटा 2 महीना बाद वएह कलाकार जहन ओहि सिटी में प्रोग्राम करे लए जाइ छै तऽ हुनके संगे सेल्फी डालि कऽ फेसबुक पर पोस्ट करै छै, तहन अहाँ की कहबै? नहि नहि, हमरा कनिया के बारे में गारि पड़तै, आ जखन ओतऽ जेबै प्रोग्राम करतै अपना कनिया के आनतै संग में सेल्फी दियाबै लए। हम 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 देखलियै, हम देखलियै दारू पी कऽ टुल रहै छै विकास भाई, एक बेर कनि हमरा कनिया संगे, तहन जे वीडियो बना लियौ हम, ओ जे डालि दियौ सोशल मीडिया पर। लेकिन हमरा सबके माय बाप ई संस्कार नहि ने देने। अरे केओ अहाँके एते, देखियौ कुंदन भाई, अगर अहाँ एतेक सोचै छियै तऽ ओहि बंदा ओकरा मैसेंजर में जाकऽ ओकरासँ बात करियौ, ओकरासँ बात कऽ कऽ ओकर समस्या के समाधान कऽ दियौ। कि अहाँ ओकरा सीधे उघारि देबै सोशल मीडिया पर? भाई हमरा डर ई होइत रहैया, कहियो कोनो कलाकार अगर आत्महत्या कऽ लेलकै, मरि गेलै, तऽ ओ तऽ जाहि घर के बच्चा हेतै तऽ अन्याय भऽ जेतै ओकरा लेल। ई सब एतेक नहि सोचै छै। हमहूँ भाईजी दिवाली से एक दिन पहिले हमरो अहिना तरीका से भेल छला, जाहिमे हमरा लागल छला कि हम ई सब छोड़ि छाड़ि दियै। हमर घर के माहौल खराब भऽ गेल छलै, एतेक ज्यादा फैमिली फादर सब बारे में लिखऽ लागल छलै आदमी सब। लेकिन भाईजी छथिन, हमसब साथ में छियै, कॉन्फिडेंस भेटल आ भरास। हमहूँ एक दिन लाइव में आबि कऽ करलियै, लेकिन सबके पास मौका नहि छै ने, सबके पास प्लेटफॉर्मो नहि छै ने। ओ लिखबो करतै हम गलत नहि छी तऽ के सुनै लए जेतै? आइ विकास भाईजी किछु बात कहथिन तऽ लाखों आदमी देख लेतै, कुंदन झा कहतै तऽ 5000 आदमी देख लेतै, लेकिन सबके पास उस तरीका के मौका नहि छै। और सबसे बड़का बात छै कि अपन सब मिथिला में छै, चल कोनो बात में झाँपि तोपि दै, मायो बाप तऽ सबसे पहिले झपनाइयो तोपनाइ सिखबै छै ने। एतऽ खुलि कऽ जे छै, मतलब की कही भाईजी, बहुत माहौल गरम भऽ गेलै हँ। राजीव भाईजी फरमाइश और बहुत आदमी एकटा कोनो गीत 2 लाइन गुनगुना दियौ कोनो। अरे जुलमी रुपैया के, जुलमी रुपैया के बड़ी काल से जी। अरे जाए दिया, जाए दिया धनिया ये, जाए दिया, जाए दिया धनिया ये, अनबै दिल्ली से कमाए का रुपैया ये, अनबै दिल्ली से कमाए का रुपैया ये, अनबै दिल्ली से कमाए का। ई एखन कमेंट पर नजर पड़ल तऽ हमरा ई गीत के भऽ गेलै। आब एकटा गीत सुनाओ, सब व्रत में छथि। हाँ राजीव भाई सुनेलहुँ। सुनेलखिन। और भाईजी देखियौ भाई, अहाँके जी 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 भाईजी, देखियौ आब अहाँ इंटरव्यू कऽ रहल छी तऽ इंटरव्यू एहन होबाक चाही जे मनोरंजक होय, लोक देखे तऽ लोक के किछु मैसेजो भेटे, मनोरंजक होय। और आइ इंटरव्यू के बाद एकटा चीज तऽ हेतै भाई, ई जे 4-5 टा सोशल मीडिया पर महिला पुरुष के बदनाम करऽ वाला, एकरा सबके अब लोग चिन्हते। आ अगर आइ हम अहाँ आवाज नहि उठेबतियै तऽ संभवतः एहनो हेतै जे एकरा लोग चिन्हबे नहि करतियै, अपन काज करैत रहितै। आ हम जहिया कहलहुँ तऽ जहिया हमरा कोनो एहन प्रूफ भेट गेलै, हम मानहानि के मुकदमा करा देबै, एकरा सबके जेल में चक्की से पिसबेलहुँ। अरे तोरा तऽ हमर नीक गीत अबैया, हमर एखन आइ एलैया कि नथ तोहर नथिया, एकटा ने शेयर केलकै केओ, गुलाबी तोहर गाल गोरिया तऽ हिट भेलै, एकटा ने शेयर केलकै। नीक गीत कोनो मिथिला वर्णन गेबै, एकटा ने शेयर करत। लेकिन ओ जो हम गेने छी 15-20 साल पहिले गीत, ओ एकरा सब ओहो याद पे रहै छै। सही छै ना, ओहो गीत पर हम कहऽ चाहै छी, गीत के नाम नहि लेब, हम नहि चाहै छी, लेकिन ओ गीत पे ई छै कि अहाँके जे चैनल के हेड छै ओ नहि डिलीट कऽ रहल छै ना, कियाकि एहि सम्बन्ध हमरा सबके बात भेल छलै स्टार्टिंग में किछु एहन गीत होइ छै आदमी के एज पर मेच्योरिटी, तऽ ओ गीत के तऽ अहाँके तरफ से नहि छै ना, ओ गीत अखन चैनल से डिलीट नहि भऽ रहल छै, ओहिमे अहाँ की कऽ सकै छियै? हम की करबै भाई, हमर तऽ बसे नहि चलै छै, ई सब ओहि पर नहि ध्यान दे। एकरा सबके हम आइ नानी की कहानी के प्लेटफॉर्म से अहाँ सबके हम सावधान कर रहल छी जे दोसरो संगे नहि करऽ देब, और विकास झा के गाजर मूली नहि बुझबै। जहिया धरा गेलहुँ ओहि दिन कांड भऽ जायत। विकास झा ओ कलाकार नहि छै जे अहाँ किछु कहि देबै भैया भैया के माफ कर दियौ भैया, नहि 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 नहि, जहिया धरा गेलहुँ या हमरा से जुड़ल कलाकार केकरो, अहाँ कुंदन भाई कहियो हमर शो जे होइया ने, हमर पर्सनल शो होइया, ओहिमे अबियो डांसर से लऽ कऽ फीमेल सिंगर से लऽ कऽ हम ओकरा सबके अतेक इज्जत से राखै छियै जे ककरो हिम्मत नहि छै दर्शक में या कतौ जे ओकरा ऊपर आँखि उठा दे। हमसब अतेक ध्यान राखै छियै, अतेक सम्मान करै छियै महिला के, और ई सब गंध मचा देने छै एकदम। काल्हि के तऽ केकरो बारे में, केकरो बारे में ई सब किछु लिख देतै, और एकरो सबके तऽ किछु फॉलोअर छै हे, तऽ ओ बुझतै जे बात ठीके छै। यदि अहाँ ओहि पर अपन थप्पा नहि लगेबै गलत के, तऽ तहन आदमी मोन में मानि लेतै। हमहूँ बहुत चीज मानि लै छियै, अरे हिनका नहि बजेबै, हिनका बारे में कंट्रोवर्सी चलि रहल छै, लेकिन सच्चाई ई छै कि नहि छै ओकर सच्चाई। एक पर जे सोशल मीडिया पर देखाई दै छै ओ चीज नहि होइ छै। और एहिमे दर्शक सबके सेहो हम एकेटा चीज कहब कि एहन एहन चीज देखाई दैया, अहाँ सब इग्नोर नहि करियौ, अहाँ सबके हिम्मत रहबाक छै अहाँ गलत लिख रहल छी, ठीक छै। और एहन एहन पोस्ट पर ने कम से कम अहाँ सब कमेंट करियौ, बहुत अति भऽ रहल है। अहूँ के बेटी कलाकार बनत ने तऽ एहन एहन बेवकूफ सबके सामना करऽ पड़तै। नहि, हमरा रचना जी जे झाजी जी गायिका छथि जी, हुनका हम एहि दुआरे बहुत इज्जत करै छियै जे ओ एकरा सबके खेहारि खेहारि कऽ मारली। एहन एहन महिला होबाक चाही, एहन महिला होबाक चाही। यार भाई तू केकरो बारे में कहि देबही, अरे ई सब कोन जिंदगी में जीबै छै बुझलियै? जखन हमसब 10th करैत रहियै ने, हाई स्कूल में जे रहियै, तऽ लड़का लड़की अगर किछु एक बेर ताकि देलकै ओकरा दिस तऽ अफवाह उड़ि जाय। ई सब वएह जमाना में एखनो छै। हम जे अहाँ देखैत हेबै जे हम अपना वीडियो में कोनो मैथिल महिला कलाकार के बहुत कम राखै छी। ओकर रीजन इएह छै, देखियौ मानि लिअ रोमांटिक गीत हेतै तऽ ओहिमे रोमांस हेतै, पति पत्नी वाला गीत हेतै ओहिमे रोमांस हेतै, ई सब काल्हि के किछु किछु अफवाह उड़ा सकैया। नहि तऽ हम जाहि लेवल के करै छी, एल्बम हमर रहैया, हम अगर चांस दिए तऽ बहुत रास मॉडल आबि सकै छी मिथिला सँ, और कोनो हमर अभद्र वीडियो नहि रहैया, अहाँ देखते रहै छियै, चाहे ओ गोर दहिया पर लाल लाल साड़ी होय, चाहे सुंदर सजनी होय, चाहे अखन तोहर नथिया होय, लेकिन एकरे सबके चक्कर में हम मिथिला के जे लड़की छै, टैलेंटेडो लोक सबके हम काज नहि दै छियै। ई सब किछु अफवाह उड़ा देत, कखनो अफवाह उड़ा देत मूर्ख लोक सब। एकर इम्पैक्ट गलत पड़ि रहल छै, एकर इम्पैक्ट बिल्कुल पड़ि रहल छै। गलत पड़ि रहल छै। आ दोसर बात छै, हमसब जाय जाय भैरवियो हमरा सबके सुननाइ पसन्द यऽ, हमरा सब सब गीत, हमरो सबके लेवल के गीतो बनबाक चाही ने। हमेशा भगवाने के गीत गेबै, बूढ़ो पुरान हमेशा नहि सुनै छै, हमेशा बूढ़ो पुरान के मुँह में राम राम नहि अबै छै। जिंदगी छै, सब तरह के एंटरटेनमेंट हेबाक चाही, लेकिन कतौ ने कतौ मिथिला इंडस्ट्री के और सिकुड़ि देलकै हँ। मतलब तऽ सेंसर बोर्ड नहियो छै तऽ झूठ मूठ के 50 टा सेंसर बोर्ड के सर्टिफिकेट लऽ के आबि गेल छै, हम सेंसर बोर्ड, हम सेंसर बोर्ड, हम सेंसर बोर्ड, कथी के सेंसर बोर्ड? आइ भोजपुरी में लॉलीपॉप पॉप लागेलू, यदि इंटरनेशनली हिट भेलै ओ गाना के यदि सोचल जाय तऽ ओ एक तरीका से अश्लीले छै, लेकिन आइ दुनिया में हर जगह बजलै। तऽ ओतेक गंदा मतलब किया छै? तू हरेक चीज गलते समझै छी, पॉजिटिव में समझे किया नहि हिम्मत छौ? एजुकेशन में कमी छै, एजुकेटेड नहि छै पब्लिक ओहि लेवल के जे विरोध कऽ रहल छै। हाँ हाँ सही बात छै भाई। एक श्री राम कुमार झा जी जी। हाँ हाँ कहियो, अहाँ कहियो कहियो कहियो। हाँ ई टॉपिक पर बहुत बात भेलै भाईजी, आब हमरा किछु बात करबाक छै से कनि हटि कऽ, कियाकि ई टॉपिक भेलै जे मैसेज डालबाक छलै, पूरा हिट ऑफ मोमेंट बहुत बढ़िया से गेलै। परदेसिया फिल्म अहाँके आबि रहल छै, ई फिल्म के जनता कहिया तक देख पेतै? देखियौ अखन हम स्क्रिप्ट पर काज करै छलहुँ एतेक दिन। मनीष झा बौआ भाई के अहाँ चिन्हैत हेबनि, हमर किछु मित्र छथि, किछु बहुत नीक मित्र छथि, छोट भाई छथि, ओहिमे से एकटा छथि मनीष झा बौआ भाई। ओ स्क्रिप्ट पर अखन काज कर रहल छथि, लगभग हमर सबके स्क्रिप्ट कम्प्लीट भऽ गेलै। म्यूजिक के जहां तक सवाल छै तऽ बहुत रास गीत हमसब रिकॉर्ड कऽ चुकल छी। चूँकि एखन हमर बहुत रास कार्यक्रम सब छै, ई सब कार्यक्रम खत्म कऽ कऽ अप्रैल में हम ई फिल्म शूटिंग करबै। और ई फिल्म जे छै दरभंगा जिला में एकटा गाँव छै कहरिया, ओहि लोकेशन पर शूट हेतै, और किछु पार्ट एकर मुंबई में शूट हेतै। और हम की कहै छी, तकर बाद अहाँ 3 साढ़े 3 महीना आर राखि लिअ, पोस्ट प्रोडक्शन वगैरह में लगतै, तकर बाद रिलीज हेतै। यानी 2023 के अंत में जाइत जाइत मूवी आबि सकैया। हाँ, नहि कतौ रिलीज हेतै तऽ अपन यूट्यूब चैनल जिंदाबाद, विजय एंटरटेनमेंट। नहीं भाईजी, यूट्यूब पर किया डालबै, कियाकि फिल्म बनतै तऽ हमरा लागैया कि बहुत मतलब एकटा मूवी के इंतजार छै। कियाकि अखने देखियौ ने, एकटा और फिल्म आबि रहल छै जंक्शन हॉल्ट कऽ के, नितिन चंद्रा जी बना रहल छै, ओकरा एकटा अलग लेवल के बज बनि रहल छै, अखन रिलीज नहि भेलै हँ। बिल्कुल, जंक्शन हॉल्ट, तकरा बाद सलहेश बना रहल छथि सी एम झा जी, जिनकर अखन संतोष बादल जी जेकर डायरेक्टर छथिन। नीक काज सब भऽ रहल छै। और जखन नीक काज हेतै ने भाय, तऽ जते खखड़ी सब ने, खखड़ी सब सब अपने आप गायब भऽ जायत। हाँ, टेंशन बिल्कुल नहि लिअ। जे नीक काज करतै ओ टिकल रहतै, खखड़ी सब अपने गायब भऽ जेतै। बिल्कुल बिल्कुल, हेबाको छै भाईजी। और अहाँ रियली कहि रहल छी, अहाँ एतेक, अहाँ ओहि टाइम नानी कहानी पेज पर आयल छी जाहि टाइम पेज के 5000 फॉलोअर नहि छलै, आइसँ 3 साल पहिले। अहाँ सब पार्टी छियै। कुंदन भाई, अहाँके कहियो भेट हैत तऽ मैसेंजर देखायब। बहुत रास पेज से हमरा अबैत रहैया, हमरा अथी करू, बहुत रास इंटरव्यू लेवल है। हम बहुत कम दै छी। आब एकटा हमरा इंटरव्यू लेलकै फिल्म के दौरान, तऽ ओ कहै छै, "अच्छा विकास जी, साउथ के फिल्म सब जे छै और मैथिली के फिल्म जे छै, एहि दुनू मे केना कम्प्रोमाइज करबै अहाँ? कम्प्रोमाइज करबै?" बोले, "तू कंपेरिजन कहऽ चाहै छी?" तऽ "हँ, वएह वएह।" तब को एहन एहन व्यक्ति के इंटरव्यू दऽ कऽ की फायदा? तऽ अहाँके सपोर्ट एहि दुआरे केलहुँ जे अहाँमे देखलहुँ एकटा मने पॉजिटिव ऊर्जा अइ और रेगुलर अहाँ किछु ने किछु सोचैत रहै छी मिथिला मैथिली के लेल। तऽ एहि तरहक अहाँ सनके आर कोनो युवा हेथिन, हुनको सपोर्ट करबनि, लेकिन अहाँके सिर्फ एहि दुआरे सपोर्ट केलहुँ जे अहाँमे देखलहुँ जे नहि, एहि लड़का के अगर सपोर्ट कयल जाय तऽ ई आगाँ बढ़ि सकै छै। और एकटा आइ के डेट में नानी के आइ के डेट में नानी कहानी, नानी की कहानी एकटा बहुत नीक प्लेटफॉर्म छै, जतऽ कलाकार अबै छै, अपन बात रखै छै। नहि तऽ कतऽ जेतै? कतऽ अहाँके कतौ नजर अबैया ई जे मेन स्ट्रीम मीडिया जे छै मैथिली के, ओ कलाकार? हँ, शुरू मे वैल्यू दै छलै, कियाकि ओकरा अपन चैनल चमकाबक छलै। मेन स्ट्रीम मीडिया वाला सब बहुत रास छथि एहिमे, लेकिन आब हुनका कलाकार कलाकार के थोड़े वैल्यू छै आब। विकास झा तीन टा फिल्म केलकै, अपना अपना घर मे केने है, हम किया वैल्यू देबै ओकरा? लेकिन शुरू मे ओ व्यक्ति सब, अहाँ कही कुंदन भाई, जे बरसात होइत और भीजल भीज आबै छलै, "हे विकास भाई, कनि एकटा ओ गीत कनि गाबि दैतियै, फलना कांड भऽ गेलैया, कनि दूटा इंटरव्यू दऽ दैतियै।" लेकिन आइ ओ व्यक्ति सब मोजरे नहि करै छै। तऽ ई बात सब एहि दुआरे कहै छी, अपन भड़ास निकालै छी जे नानी के कहानी हमरा सबके एकटा नीक प्लेटफॉर्म भेटतै और अहाँ अहिना हमरा सन सन आर कलाकार सबके लऽ कऽ अबियौ जे अपन मोनक व्यथा कहै, अपन जे चीज ओ नीक काज करैया सेहो कहै, कोनो गाना रिलीज भेलैया तऽ ओहो एतऽ प्रमोशन करे, फिल्म रिलीज भऽ रहल छै तऽ ओहो प्रमोशन करे। तकर बाद भाईजी, वादा करियो, जहन अथी और कहियो एहन टाइम भेटतै तऽ नानी कहानी पर एबै, कियाकि आसान नहि छै जी। कियाकि हम बता दी दर्शक सबके, लागैत है कि विकास भाईजी के काल्हि फोन के आबि गेलखिन। नहि, विकास भाईजी के बजबै के लेल हमरो 6-6 महीना चेस करऽ पड़ै छै। रियलिटी ई छियै। काल्हिो जे छै हम भाईजी के मैसेज ड्रॉप करने छलै काल्हि राति के। भाईजी के अपन शेड्यूल आइ खाली भेटलै। भाई कहलखिन, "कुंदन, काल्हि कऽ सकै छी?" देखियौ भाई, कुंदन भाई, जखन हम अहाँके मना करै छी, हमरा खुद बहुत तकलीफ होइया जेना कुंदन भाई, लेकिन किछु ने, अहाँके बुझल है जे हमर दिल्ली मे रहबाक कारण छै जे मैथिली के अलावा हम बहुत आर काज करै छियै, जिंगल्स वगैरह गाबैत रहै छियै, बहुत रास एहन काज होइ छै जाहिमे हम बिजी रहै छियै, तऽ तैं समय नहि दऽ पाबै छलहुँ। तैं हम रातिमे जखन अहाँके मैसेज देखैत रही तऽ फेर हमरा एकाएक काल्हि आयल जे काल्हि हम छुट्टीमे छी, तऽ काल्हि आइ अपने सब एलहुँ। तकर बाद मोनो खराब छलै, लेकिन अहाँसँ बात करैत करैत मोन ठीक भऽ गेलै। बस भाजी, नानी के आशीर्वाद छै और अहाँ सबके प्यार छै जे एते पॉजिटिव इंटेंसिटी के साथ अपना 1.5 घंटा से बात कर रहल छी। वक्त केना बीत गेलै, पतो नहि चले। और हम सब किछु गलत नहि बजलहुँ, उएह स्वर मे कहि रहल छी। जे गलत छी, उघारि देब, सिंपल से बात छै। पर्सनली अहाँ घर मे की करै छी, कोनो फर्क नहि पड़ैया। एना ककरो डेंगू जकाँ नहि काटल करियौ, कियाकि डेंगू इलाज नहि नहि, बस हम लास्ट बेर, एक बेर एहि विषय पर चर्चा नहि करब, लास्ट बेर मैसेज दऽ रहल छी हुनका सबके, कलाकार के परेशान नहि करियौ। ओकर अपन निजी जिंदगी छै, ओकरा जीबऽ दियौ। ओकरा जेकरासँ प्रॉब्लम छै, ओकरासँ फरिछेतै। अहाँ केओ नहि होइ छियै ओकर जिंदगी मे आबि कऽ ओकरा टेंशन देबऽ वाला। कलाकार के एते काज रहै छै। क्रिएटिव कलाकार मतलब क्रिएटिव भेलै ने यौ। ओहि क्रिएटिविटी के अहाँ डिस्टर्ब करै छियै, अहाँके कोनो हक नहि अइ। और हम तमाम कलाकार, जे मेन स्ट्रीम के कलाकार सब छथि, आग्रह करबनि जे अखनो एक भऽ जाउ। अपना सब जूनियरो कलाकार के केओ परेशान कर रहल छै, सब मिलके सपोर्ट करियौ। कोनो घटना भऽ जेतै, तकरा बाद अहाँ सब जे आंसू बहेबै और फेर ओकर फेसबुक पर फोटो डालि कऽ ओ संवेदना व्यक्त करबै, ओहिसँ पहिले अखने से सुधरि जाउ। जी भाईजी, सब बहुत कलाकार बढ़िया एकजुट हो। संदेश देलियै। लेकिन एकटा चीज भाईजी, अहाँके यूट्यूब पर गीत के बड़ा लंबा गैप भऽ जाइ छै, मतलब जेना अखने गाना एलै नथिया, आब नेक्स्ट गीत में कते लंबा पल कते इंतजार करऽ पड़तै नेक्स्ट देखियौ वीडियो के लेल? देखियौ, नहीं बतबा। असल असल में की छै भाई, अहाँ हमर वीडियो देखैत हेबै जे हम क्वालिटी संगे कम्प्रोमाइज नहि करै छी। से माधवो भाईजी कहलखिन, पिछला संडे के आयल छलखिन, ओहो कहलखिन लाइव में कि मतलब विकास जी के वीडियो के देखै में बहुत बढ़िया रहै छै। हँ, कोनो आब हम देखियौ, हम सुभाष घई या कोनो बहुत बड़का डायरेक्टर तऽ नहि छी, लेकिन हमरा जएह संसाधन अइ, जतबे अबैया, 18-19 साल के अनुभव अइ एखन, अपना टीम के लऽ कऽ हम कोशिश करै छियै जे किछु नीक करियै। ओहि नीक करऽ मे की होइ छै, पहिले गाना चुनऽ पड़ै छै, गाना मे समय लागै छै, तकरा बाद रिकॉर्डिंग भेल, फेर वीडियो केना बनतै, लोकेशन कतऽ हेतै, तऽ ओहिमे हमरा कनि टाइम लागि जाइया। आओर सबसँ पैघ बात छै जे ओहिमे जे खर्चा होइ छै ने, ओहो जुटबऽ पड़ै छै, तऽ एहि सबमे समय लागि जाइ छै। आओर लेकिन आब हम कोशिश करब जे बहुत जल्दी जल्दी फेर एकटा नेक्स्ट वीडियो हमर आबि रहल है, हमरा रचना झा जी के आवाज मे, तऽ ओहो नीक छै। कनि ई कनि चहटगर गीत छै। ई कहिया नथिया जे तक छलै एतै? कते दिन तक? बहुत बहुत जल्दी। और रचना जी बहुत सुंदर गेली है। रचना जी एखन तक जते गीत गेली है बहुत नीक सब छै, लेकिन क्वालिटी वाइज हुनकर एकटा अलग तरह गीत आबि रहल छै। और हम स्पष्ट कहि दी जे ई गीत कनिक झमकौआ छै, अश्लील नहि छै, लेकिन कनि चहटगर छै। देखियौ कुंदन भाई, हम अगर दोकान खोलने छियै ने, तऽ ओहिमे सब किछु रखबै ने। अगर सब्जी के दोकान छै तऽ ओहिमे गोभी रहतै, आलू रहतै, प्याज रहतै, लहसुन रहतै, सब किछु रहतै। तऽ ई कनि चहटगर गीत छै, कनि रमनगर गीत छै, और बहुत जल्दी रिलीज हैत। और तकरा बाद नहि, हेबाक छै, सब तरह के हेबाक छै। शब्द शब्द खाली क्लियर, मतलब सुनै वाला के की कहि सकै छी, लेकिन सच्चाई छै, सब तरह के गीत मिथिला के जखन चाही इंडस्ट्री स्टेबल करे के लेल। और देखियौ, हम एकटा आदमी के चर्चा केने बिसरि गेलहुँ, विजय कुमार ठाकुर जे गीत के लिखने छथि, जे हमर सितमे सिनूर वाला गीत लिखने रहथि, जी ओ जी जी बंदा ते कतेक लाजवाब लिखै छै। ओ विजय ठाकुर जी लाजवाब, और ओहू गीत के अहाँके नीक लागत, बहुत नीक लिखने छथिन। मतलब सबसँ सब सबसँ दमदार पक्ष जे छै ने, ओ विजय कुमार ठाकुर जी के रचना छै, और बहुत जल्दी रिलीज कर रहल छियै। नहि, मैथिली गीत के प्रमोशन के लेल हम राति में 2-3 घंटा मेहनत कऽ रील्स बनेनाइ सिखलहुँ, कियाकि हम ई पेज पर ना डालबै कॉपीराइट इशू हेतै। एकटा रील्से एहन छै जाहिमे कॉपीराइट नहि होइ छै। हमरा जे गीत नीक लगतै तऽ जरूर एहि पेज पर हम खुद या किनको औरो से रील्स बनबा के हम जरूर प्रमोट करबै भाईजी, कियाकि अहाँके पता है पेज पर लिंक डालला से रीच बहुत कम भऽ जाइ छै, पोस्टे के रीच, पेजे मतलब नेग्लेक्ट भऽ जाइ छै। जी भाईजी। और अहाँ कॉपीराइट के बात के लिए तऽ अपना सबके बात होइ छलै जे भाईजी अहाँ 90s के गीत के एखन बेसी छै, अहाँ चर्चा केने रही। नहि नहि जे एकटा एहि पर 90s हमर दोसर सवाल छै। यदि उदित नारायण के बात होइ छै मिथिला मे उदित नारायण के, तऽ अहाँके संगे हमरा बहुत बेर बात भेल या उदित नारायण जी से पर्सनली मिललो छियै, अहाँके मूवी मे गीतो केने छथि, ठीक छै, लेकिन अहाँ जे छै ओ लिंक से हटि कऽ आइ के टाइम मे देख रहल छियै एकदम इजी छै कि 90s गीत के ट्यून पर ट्यून पर गीत गाबि दियौ और बहुत आदमी पसंद करै छथिन, जे करै छथिन अपन मेहनत कऽ रहल छथिन, लेकिन अहाँ एहिसँ दूर किया छियै? हमर सवाल इएह यऽ। देखियौ कुंदन भाई, एहिमे 3-4 टा रीजन छै। सबसँ पहिल रीजन ई छै जे सबसँ पहिल रीजन हम किया, हम एहिसँ पहिले बहुत रास गीत गेने छी, दिल के धड़का कहाँ हमर जान लिया ने, बहुत रास फिल्मी धुन पर गबै छलियै तऽ। लेकिन होइ की छै भाई, एक तऽ गीत बनला के बाद ई होइत रहै छै, ई तऽ फलना धुन छै, लोक की सोचते जे ओ धुन पर विकास झा गाबि रहल छै। और दोसर बात जे यूट्यूब पर डालू, फटाक से कॉपीराइट आबि जाइ छै, अहाँ देखैत हेबै। तऽ और अगर अहाँ लगातार सिर्फ पैरोडीए करैत रहबै ने, हम उदित जी के आवाज के शुरू में कॉपी करै छलियै, हमर आवाजे होने छलै हम, लेकिन हम सोचलियै उदित जी तऽ अखन अपने छथिन, तऽ लोक उदित जी के अगर सुनऽ तऽ उदित नारायण के सुनते। तऽ तकरा सही बाद हम बात। अपन अपन ट्रैक चेंज केलहुँ। फोक, कखनो अपन किछु फोक उठा लै छी, कखनो अपन जतबे आबैया ओहिमे एकटा धुन बनेलहुँ नीक की और नया चीज भाईजी जे हम कऽ एकटा रहल। फरमाइश, एकटा फरमाइश, एकटा 90s के कोनो गीत अहाँके जुबान भऽ जाय, ओरिजिनले गाना भऽ जाय, एकटा एकटा। हाँ, माना अनजान है तू मेरे वास्ते, माना अनजान हूँ मैं तेरे वास्ते, तू मुझको जान ले मैं तुझको जान लूं, आ दिल के पास आ इस दिल के रास्ते, जो तेरा हाल है वो मेरा हाल है, इस हाल से हाल मिला, ओ ताल से ताल मिला, ओ ताल से ताल मिला। अरे देखियौ, वाह। 90s हम तऽ खूब गबै छलियै 90s के गीत, हमरा हमर पसन्दो, लेकिन वएह छै कॉपीराइट। दोसर कखनो कखनो सोचै छियै जे अगर हमसब खाली इएह गबैत रहबै, फेर ओरिजिनल चीज कहिया देबै हम मैथिली के? ई सोचऽ वाला बात छै कि नहि कुंदन भाई? बिल्कुल। अगर हम बिल्कुल बिल्कुल। अगर हम खाली पैरोडीए गबैत रहबै, मानि लिअ पैरोडी गीत बहुत हिट भेलै, ओ कोनो दोसर इंडस्ट्री वाला लगमे गेलै तो सीधे कहते अच्छा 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 ये वाला गाना है वो वाला, ठीक छै, तऽ ओहि लए अहाँके किछु नया करऽ पड़त। नया करबै तऽ अच्छा मैथिली में ऐसा होता है, ये है। आइ देखियौ अहाँ प्रिया मल्लिक ओकर उदाहरण छै। आइ मिथिला नगरिया नेहाल सखिया फोक छलै अपन मिथिला के, और ओहि पर कनिक एक्सपेरिमेंट कऽ कऽ प्रिया मल्लिक जी ओकरा हमरा तऽ हमरा ख्याल से इंटरनेशनली हिट करवा देलखिन। बहुत बड़का हिट भऽ गेल। लेकिन प्रिया मल्लिक से सवाल यऽ, परवेश मल्लिक जी जे छथिन अखन मिथिला मे बहुत सारा गीत वगैरह नीक नीक काज कऽ रहल बहुत छथिन। नीक। अपने हमर मतलब बीजेपी हमर के पसन्द कैंपेन हमर छलै। पसन्दीदा पसन्दीदा क्रिएटर में से एकटा छथि, पसन्दीदा संगीतकार, और बहुत नीक काज कर रहल छथि, और ओहि चीज के जरूरत छै। आ हम अहाँ हुनका संगे किछु नहि सोचलियै कि हुनका सब संगे मिल के, अहूँके नाम बड़ यौ पैघ छै क्षेत्रीय भाषा मे, तऽ अहाँ सब किया नहि यौ हुनका सब संगे मिल के एकटा कोनो चीज करलियै जे मिथिला मे और कनि यौ आदमी तक पहुँच? हम कोशिश केलियै, हम मुम्बइयो गेल रही, हुनका स्टूडियो में गेलियनि, और हुनका हम कहलियनि जे हम अहाँ संगे किछु काज करऽ चाहै छी, लेकिन पता नहि आब ओ सब अलग दुनिया से पैघ लेवल पर छथिन। लेकिन हमर ई छलै सोच जे देखियौ हमर जे फैन फॉलोइंग अइ आ हुनकर जे क्रिएटिविटी छनि, हुनको फैन फॉलोइंग छनि, अगर ई दुनू जुटि जैतै आ एकटा गाना बनितै तऽ किछु नया चीज भऽ सकै छै। परवेश मल्लिक जी अखन आइ के डेट में मिथिला क्षेत्र में एकटा एहन व्यक्ति छै जो वएह किछु नव क्रिएशन कऽ सकै छै जे इंटरनेशनली हिट होय। तऽ ओहि लए हम गेल रही, फेर हम कोशिश करबै एक बेर आर जेबै, कियाकि देखियौ जे गुणी छै ओकरा लग तऽ अहाँके जाय पड़त। और परवेश भाई के हम दिल से धन्यवाद दै छियै जे चाहे ओ जट जटिन पर होय, चाहे ओ झिझिया पर होय, ओतेक नीकसँ प्रस्तुत करै छथिन, चाहे होली गीत हुनकर होय, एहि चीज के जरूरत छै। आब ओहिमे की हेतै ने, आब एतेक बेसुरा कलाकार तऽ हम नहि छी, हमहूँ 18-19 साल से गाबि रहल छी, हमरो सुर के अनुभव अइ, कंपोजिशन हमहूँ बुझै छियै। तऽ अगर एक बेर हमसब जुड़ि कऽ काज करबै, आइ आइ नानी के कहानी के प्लेटफॉर्म से हुनका हम ई मैसेज दऽ रहल छियनि जे एक बेर जुड़ू, एक बेर जुड़ू, आ जे खर्चा हेतै हम खर्चो देब। और एक बेर जखन दुनू गोटे जुड़बै ने और किछु नव चीज हेतै तऽ हमसब मैथिली के इंटरनेशनली हिट करवा सकै छी। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। हमरा याद एकटा शो चलै छलै, हनी सिंह जज छलै, हनी सिंह ओहिके बाद बीमार पड़ि गेलखिन, तऽ मोहन राठौर जे गाना गेने छलै, हनी सिंह ऑफर करने छलै मोहन राठौर, देखने हेबै सुर संग्राम के जे विजेता छलथि। जी जी, मोहन राठौर, मोहन राठौर जी हमर मित्र छथि, खूब नीक चीज चिन्है छथि। जी जी, तऽ एकटा उस आइडिया देलकै, और बहुत सारा बॉलीवुड के म्यूजिक डायरेक्टर सब, सिंगर साहब के भोजपुरी संगे मिलके काज कऽ रहल छै। सोनू निगम के छठि गीत अहाँ देख लियौ जे पिछला साल आयल छलै छठि मे पवन सिंह संगे, ओ बड़का ब्लॉकबस्टर भेलै। तऽ एहन एहन किछु हेबाक चाही। अपना सब बिहार मे छियै, मैथिली भोजपुरी मे एतेक द्वेष पब्लिक पैदा कऽ देने छै जे पवन सिंह, विकास झा, खेसारी लाल यादव, माधव राय, इहो सब मिलके काज, दुनू बिहारे के देन छियै। ओ 6 जिला बजै छै तऽ 16 जिला हमरा सबके पास यऽ, लेकिन एतेक गैप भऽ गेल छै ने, मैथिली के कतौ ने कतौ साइड कऽ देने छै आदमी सब। नहि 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 नहि, कुंदन जी, कुंदन जी, एहिमे अहाँ दर्शक के बिल्कुल दोष नहि दियौ। जी। अहाँ दर्शक के बिल्कुल, अहाँ ओहन काज करियौ नहि। कएटा कलाकार कएटा कलाकार म्यूजिक पर मेहनत करै छथिन? देखियौ, हम छी कनिक, हमरा जे अहाँ क्वेश्चन पुछलहुँ आ ओकर जे सॉलिड आंसर होबाक चाही हम देब। कएटा कलाकार म्यूजिक कएटा कलाकार म्यूजिक पर मेहनत करै छथिन? हम तऽ अखन देखलियै, एहि बेर हमरा हँसियो लागल। बहुत रास श्राद्धक गीत सेहो रिलीज भेलैए। श्राद्ध के गीत, चौड़चन के गीत, ई के गीत, ओ के गीत। अरे एकटा हम कहलहुँ तऽ हम प्रवेश मल्लिक जी संगे हमरा अगर झुकऽ पड़तै तऽ हम एक बेर जाकऽ हुनका संगे काज करबै, कियाकि ओ व्यक्ति छै जे इंटरनेशनली पहचान दिया सकै छै मैथिली के। तऽ कएटा मैथिली कलाकार ई सोचै छै जे हमरा करऽ के बस एकटा कोनो गाना बना लेलहुँ यूट्यूब पर। अरे भाई, पैसे कमेनाइ सबटा किछु नहि छै। हमरा आइ मैथिली एतेक देलकै ये, विकास झा के अपन घर छै, अपन गाड़ी छै, विकास झा नीक से रहै छै, ई सबटा मैथिलीए के देन छै ने। तऽ आब विकास झा के जखन नाम भऽ गेलैये, विकास झा पाइयो कमा रहल छै, तऽ ओ मैथिली के देतै ने, ओ मैथिली के इएह देतै। ओ कएटा कलाकार करै छै अहाँ कहू तऽ? सबसँ सबसँ हमर सब हमर सबके सबसँ पैघ दुर्भाग्य रहल जे मैथिली के शुरुआती दौर के जतेक प्रोड्यूसर रहलै ओ अलग अलग जगह के रहलै, और ओ सब खाली आइ हमरे जो अश्लील गीत हमरा प्रेशर दऽ कऽ गाबल गेल ने। आइ अगर कोनो मैथिल प्रोड्यूसर रहितथिन, आइ कुंदन झा अगर प्रोड्यूसर रहितथिन, तऽ केओ कखनो गाबऽ दैतथिन विकास झा के? नहि गाबऽ दैतथिन। तऽ सबसँ दुर्भाग्य रहलै जे अदर स्टेट के प्रोड्यूसर सब रहलै आ ओकरा हमसब ततेक भाव दऽ देलियै, नहि आर्टिस्ट के रॉयल्टी भेटलै, आर्टिस्ट तऽ लाखक लाख रुपया कमा लेलकै, नहि रॉयल्टी भेटलै, ओहि लए केओ बाजऽ वाला नहि। विकास झा बजतै तऽ ओकरा मारि कऽ भगा देतै और सब कलाकार देखैत रहतै। ताहिमे देखियौ, दर्शक के अहाँ कखनो दोष नहि दियौ। अहाँ जखन कोनो चीज नीक चीज के लिए, हम जखन कोनो नीक चीज के लिए तऽ पब्लिक ओकरा हमरा रिजल्ट भेटलै। अहाँ मैथिली मे किछुओ कऽ लेबै और दर्शक के अहाँके प्रेम भेट जायत से नहि हेतै, और एहि लए मेहनत करऽ पड़त जतेक यूनिक चीज और मेहनत दुनू चीज। हाँ, आ पैरोडी से नहीं हैत। अहाँ चाहबै कोनो हम हिंदी फिल्म के गाना पर गाना बना कऽ भऽ सकै मिथिला में चलि जायत आ खूब हिट भऽ जायत, लेकिन जे सोच हमर सबके छै, आइ लॉलीपॉप केहनो गीत छलै इंटरनेशनली हिट भेलैया ने भाई। बिल्कुल, ओ जाधरि ओहि तरहक, चाहे ओ विकास झा के होय चाहे कोनो कलाकार के होय, जाधरि ओ चीज नहि हेतै ताधरि मैथिली ठीक छै। गूगल पर आब गूगल पर आबि गेलै बहुत मधुर मैथिली भाषा, ठीक छै, ओ तऽ ठीक छै, लेकिन मैथिली संगीत के बारे में जखन चर्चा चलतै तऽ की भेटतै लोक के? वएह झुनझुना वाला म्यूजिक, ऑटो ट्यून लागल गीत है और पैरोडी गीत। तखन मैथिली मधुर भाषा छै गूगल पर आबि जायत, लेकिन मैथिली गीत जखन डालतै ओहि में जखन प्रवेश मल्लिक के गीत एतै, प्रिया मल्लिक के गीत एतै, या हमरो किछु क्रिएशन छै। आइ गोर दहिया पर लाल लाल साड़ी देखियौ, ओ भोजपुरी के जे छथिन आम्रपाली जी पर रील बनेलखिन जी। हम नहि कहलियै, बहुत रास लोक के दिमाग में चलै छै से। तऽ जखन गूगल पर खोलतै ओहि तरहक चीज बाहरी लोक के भेटतै तहन मिथिला मैथिली संगीत के नाम हेतै। एहिमे हमरा सभक दोष छै, दर्शक कखनो दोषी नहि छै, दर्शक तऽ भगवान छै, दर्शक कखनो दोषी नहि छै। आयास के बता दी सब दर्शक के कि भाईजी के बोखार लागल छलनि, दुपहरियो में बात भेल छलनि। अहाँ देखबै जे लगातार हम गरम पानि पी रहल छी, हमरा बहुत गला में दर्द छै, लेकिन कुंदन भाई के चूँकि कमिटमेंट कऽ देने छलियनि और फेर हमरा समय नहि भेटतै, किया तकरा बाद हम लगातार व्यस्त छी। लेकिन भाईजी कना 1.75 घंटा बीत गेलै पता नहि, आब तऽ 1.5 घंटा कहीं में लाज लगैया, कियाकि 1 घंटा अहाँ अहाँ संगे हम एहि दुआरे इंटरव्यू करै छी जे खुलि कऽ हम बात कऽ पबै छी, सबटा बात, मने कोनो प्रतिबंध नहि जे ई नहि बाजै छौ, नहि बाजै छै, बजबै बजबै नहि तऽ लोक बुझतै केना, बजबै नहि तऽ लोक बुझतै केना। आइ हमरा सबके सामने गढ़वाली, हरियाणवी, इवन भोजपुरी एतेक आगाँ बढ़ि गेलै, हमसब ओतै छियै। तऽ ई हम घरे घर जाके केना कहबै? नानी के कहानी के थ्रू कहबै। सब कलाकार मिलके नया धुन इजाद करू, किछु नया करऽ के कोशिश करू। सीधे कतौ से सुनै छियै कोनो गीत उठा लेलहुँ, पाइ से कमा लेब, लेकिन ओ जे झूठे के गप दै छियै मिथिला मैथिली हमरा एना करके, ओ सुकून नहि भेटत जे सुकून अहाँके भेटबाक चाही, जे एकटा मैथिली गीत अलग तरीका से कह के जे करबै। खैर भाईजी, अहाँ जे कऽ रहल छियै और जतेक अहाँ खुलि कऽ बाजि रहल छियै, एहिसँ तऽ हमरा लगैए बहुत आदमी जे विरोधी हेथिन हुनकर तऽ रातिके नींद तऽ जरूर चलि गेल हेतै, लेकिन जे एहि फेज में पहुंचल हेथिन आ जे अखन देखैत बहुत चीज सीखने हेतै और दिल से कहैत हेथिन thank you विकास भाईजी, आइ हमरा मार्गदर्शन दऽ देलहुँ अहाँ। रियली कहि रहल छी, बहुत आदमी एहि प्रॉब्लम अखन फेस कऽ रहल छथिन और अहाँके जे आइ तरीका से जे बोल्डली स्टेटमेंट देलियै, बोल्डली सपोर्ट देखेलियै, आइ मिथिला अहाँके आभारी रहतै। और अहिना भाईजी अपन कोनो भी तरह के बात रहए कहियो और कहियो नानी कहानी पेज पर याद करल जेतै, टाइम रहतै तऽ जरूर करबै, कियाकि एकटा गैप के बाद हेतै। आ कोनो भी नया एहन चीज अनबै जे मिथिला मैथिली तक अहाँके फैन फॉलोइंग लाखों में छै, 1,12,000 एखन अहाँके फॉलोअर यऽ, लेकिन भऽ सकै 50,000 3-4 हजार एहन हेतै जे विकास भाईजी के नहि फॉलो करने हेतै। हमर एक सिंपल कॉन्सेप्ट छै। तऽ हम चाहै छी कोनो भी एहन चीज आबे, एकटा बजट पर बने, तऽ हमरो सबके जिम्मेदारी छै। अहाँके एकटा गीत के कॉस्टिंग एवरेज 50,000 60,000, यूट्यूब के 2 लाख 4 लाख व्यूज से नहि होइ छै। हमहूँ एकटा क्रिएटर छी, ओकर लेल मिलियंस में रिकवरी करे के लेल खाली। वाह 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 वाह! ई कष्ट बुझऽ पड़तै ने, ई कष्ट लोक सब नहि बुझि पबै छै। आइ अहाँ जे तरह से सपोर्ट कऽ रहल छियै, अगर एहि तरह से सब सपोर्ट करऽ लागे तऽ अगर हमरा सबके यूट्यूब पर अहाँ सब नहि देखबै, जतेक लोग देख रहल छी हुनका कहि रहल छी, यूट्यूब पर नहि देखबै तऽ रेवेन्यू नहि एतै। कुंदन भाई खूब नीक से बुझै छथिन जे कतेक, मने कतेक व्यू हेतै तखन हमरा ओ पैसा वापस आयत। लेकिन तैयो हम अपना तरफ से लगा के जे नहि, हमरा मैथिली के ठीक करबाक, तऽ ओहिमे अहाँ सब सहयोग दिअ। नहि, सब गोटे सहयोग दियौ और देखियौ, नीक चीज के सब सुनियौ, ठीक छै? और सब तरह के मूड होइ छै। जतेक आदमी अहाँ सब भोजपुरी के विरोध करै, हम अहाँके लिख कऽ दै छी, चाहे लड़का रहे, लड़की रहे, हेडफोन लगा के जरूर सुनैत हेबै। तऽ मैथिली मे बहुत स्वच्छ गीत बनि रहल यऽ। एटलीस्ट अहाँ सब जे छै ओकरा सुनियौ, ओकरा पसन्द करियौ, शेयर करियौ और एकटा माहौल बना दियौ मैथिली वाला। हिंदी सुनू, भोजपुरी सुनू, इंग्लिश सुनू, कोनो भी दिक्कत नहि छै, मैथिली के ज्यादा से ज्यादा सुनू। की भाईजी? बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। भाई, केहन लगले अपन सबके नानी कहानी पेज पर आबि? बहुत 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 मजा आयल। सबसे पहिले, सबसे पैघ बात, हमरा बुखार छुटि गेल। लागल है देह गरम है, लेकिन बुखार जकाँ बुझा नहि रहल है। और दुनू भाई मिलकर खूब अपन गप केलहुँ, मोनक भड़ास निकाललहुँ। ई हमरा हमरा अहाँके भड़ास नहि छलै, ई बहुत रास कलाकार जे छथि, जे कुंठित छथिन, जेकरा सबसँ परेशान छथिन, हुनकर सबके भड़ास छलै। ताहि लए अहाँके खुलि कऽ बाजऽ पड़त। खुलि कऽ बाजू, खुश रहू, डराय के काज नहि छै। कोनो एहन काज नहि करू जे अहाँ पर केओ उंगली उठाबे। झूठ झूठे होइ छै, सच सच्चे होइ छै। झूठ झूठे होइ छै, सच सच्चे होइ छै। सच जे छै ने, अपने आप सामने एतै। या हम अहाँके सामने छी। हम जखन शुरुआती दौर में गीत गबै छलियै तऽ हम हमरा बिहार में प्रोग्राम नहि, मिथिला क्षेत्र में प्रोग्राम नहि भेटै छलै। सरकार एकरा गाबऽ अबै छै ने, परफॉर्मेंस करा उदित नारायण जकाँ कनि मनि गाबि लै छै। लेकिन हमरा मे टैलेंट छलै, हम परफॉर्मर रहियै। हमरा छलै जहिया मंच भेटतै, ओहि दिन हम देखा देबै। आइ देखियौ, अहाँ सबके आशीर्वाद भेट रहल है। तें एहि टुचपुंजिया सबसँ नहि डरऽ के, मोनसँ काज करू आ आगाँ बढ़ैत। जी भाईजी, हम लास्ट में गीत के लेल नहि कहब कि अहाँ तबियतो के इशू छै। ऑलरेडी 1.75 घंटा भऽ गेलै हँ। जतेक भाईजी अपन टाइम देलखिन, बहुत कीमती टाइम देलखिन। अहाँ सब वीडियो के शेयर करियौ और जी भाईजी। जी बिल्कुल। चलू, एकटा फरमाइश छै। श्रीराम भाई, हमर दुलरुआ भाई फरमाइश कर रहल छथि तऽ हम सुना दै छी। जा कऽ परदेश तू बिसर गेल बौआ, दै छन चिट्ठी ने कुचरै छै कौआ, अन्न पानि किछुओ ने नीक लगैया, ध्यान हमर तोरे पर रहैया, तोरा बिन, तोरा बिन सुन छै दलान रे बौआ, हमरा बना देल रे, कोना कऽ छोड़ि देल गाम रे बौआ, हमरा बना दे। बहुत बहुत धन्यवाद भाईजी और अहाँ अपन टाइम देलियै। कुंदन भाई, गीत एहि दुआरे हम गेलियै जे नीक कंटेंट जे होइ छै ने, ओ पब्लिक के माथा पर चढ़ि के बाजै छै। जखन हम ई गीत बनेने रहियै, ई हमर ओरिजिनल कंपोजिशन है, हमर लिखल है, ओरिजिनल धुन। हम आधुनिक, हम अपन तारीफ नहि कर रहल छी, लेकिन अखुनका जते कलाकार छथि जे परफॉर्म कऽ रहल छथि, ओहिमे हम सबसँ बेसी कोशिश करै छी जे नव धुन आनी। और देखियौ, कोना के छोड़ि देले गाम या गुलाबी तोहर गाल गोरिया फर्स्ट या गुलाबी तोहर गाल गोरिया सेकेंड, तकरा बाद बहुत रास गीत हम एक्सपेरिमेंट के लोगों का स्वीकार केलखिन। कनि देर सही सही, लेकिन नया चीज करू, ओ एकटा मकाम दिएतै मैथिली के। चलू कुंदन भाई। जी भाई। बहुत अहाँके बहुत समय लेलहुँ हम। नहि भाजी, ई हमरा लेल गोल्डन पीरियड छलै। अहाँ सब ठप्पा लगा रहल छी, आबि आबि के कुंदन झा नीक काज कऽ रहल छी, हमरा लेल बहुत पैघ बात छै भाईजी। और जतेक लोक अखन लाइव से जुड़ल छलहुँ हेँ, जतेक लोक हमरा देखलहुँ, हुनका सब गोटे के हृदय से आभार, नानी के कहानी के सेहो हृदय से आभार। और जखन जखन हमरा किछु बात कहबाक हैत अहाँ सबसँ, हमरो पेज है लेकिन नानी के कहानी के रिच कनि बेसी छै, तऽ नानी के कहानी पर जरूर आयब और अपन सुख अपन दुख सब बतियाब। धन्यवाद, जय मिथिला। शुभ रात्रि, शुभ रात्रि भाईजी, बहुत बहुत धन्यवाद। मिथिला विकास भाईजी से बहुत रास बात भेलै अहाँ सबके, हमरे टा नहि भेलै, अहाँ सबके बात भेलै। और ई वीडियो के स्पॉन्सर छथि रोडवेज, सस्ती और सुरक्षित वन वे टैक्सी। ज्यादा डिटेल्स के लेल एकटा नंबर स्क्रीन पर चलि रहल छै, ओहि पर अहाँ कॉल करियौ। 40 to 60% discount अहाँके भेटत, कियाकि वन वे टैक्सी मतलब रिवॉल्यूशन ऑन the way इनके सब टैग लाइन छै, बहुत बेहतरीन काज कऽ रहल छथिन। एक बेर ई नंबर पर जरूर कॉल करबै और रेफरेंस में कोई नानी के कहानी तऽ और ज्यादा डिस्काउंट भेट सकैया। लेकिन विकास भाई जे कहलखिन अगर अहाँ सब सुनय के कोशिश करू, एकरा ना मतलब अहाँ सब कंट्रोवर्सी के वे में नहि लियौ, ई सच्चाई छियै और एकटा कोशिश छलै जे अखन सच्चाई छै मिथिला के, ओ हमसब शब्द के माध्यम से रखलियै हँ और ई सच्चाई छियै, एकरा अहाँ सब समझऽ पड़त। दूर पूरा मिथिला के मिलके करबाक छै। ताबे तक के लेल शुभ रात्रि। लहर ने ललकार हेतै, मिथिला के जय जयकार हेतै। आब कतेक आदमी के जिनकी दाढ़ी ताढ़ी हमर घर में काल्हि एकटा नव केस यऽ ओ करब। आ संडे के सोनाली कर्ण जी राति रवि दिन राति के 8 बजे नानी कहानी पेज पर आबि रहल छथि मिथिला के बात कुंदन के साथ 73वां एपिसोड में। तऽ अहाँ सब संडे के राति के 8 बजे मिलै छी और बाकी प्यार दैत रहियो और सपोर्ट करैत रहियो। जय मिथिला, जय मैथिली।